बियाह छोड़ के आब तो की हाँ करबै जे कहबी से कर आब नहीं न रहले उ काम करे वाला जे काम पहिने रहे करे वाला आब तो उ घटे वाला चीज जे आ उ लोग जब बुझते केकरो चली बेटी के हौ ओकरा से मुंह नहि लगो बुझलियै सुनबे बियाह बचल हेतै 10 20 बियाह बीघा के हेतै। गोटी बियाह खेतिए हेतै कतौ जे भी कुछ हालत नहि मे रहे करऽ अहाँ पड़तै बड़ बाजि रहलियै बुझलियै ने बहुत सुनि लेलु कान पाकि गेलै सुनै सुनै छोड़ हमरा के तो कहै छै नहि बाजै छै पौसड़ी के खोट के भोकनर बनेल के पौसड़ी के के? खोट ए पाँच के नहि इमहर तू छोड़ बनेली इमहर तू से बनेली देखबै अखनी अहाँ ए बेवकूफ आदमी तू बनेली को बनेली उ बनेल के हट तोरा जे पाँच के वैल्यूए नहि दै छै शरम नाम के चीज नहीं छै तोरा हैं? एखन मेरे जी देखियौ। लागि एखन से जे तू बजली जे कहबो सेहा करे पड़तो अखन के अखन तुरंत तोरा बियाह अखन करे तुरंत तोरा पड़तो करे पड़तौ बियाह। बाबू ले चलो तो नहीं दिन बेरागन नहीं करो बात व्यवस्था कोनो दिन बेरा कर नहीं हेतै दिन हँ ने लाठी जे सहज से मानती तऽ हमरो ने मन रहै चारिटा गाड़ी लए जाय बैंड बाजा लए जाय लोचन राम के हैं बैंड बाजा लए जाय मतलब भैया जल्दी कर नहीं छै हमरा अथी दुआरो खर्च कमती मे ली लेकिन सेहो नहि भेलै सुनली की कहलको ओटना गरम लगै छै एतने काल में गरम लगै छै एते दिना केना रहतै ऊ तऽ तोरा एसी मे आईसी मे राखऽ पड़तौ ओकरा तऽ आईसी में राखबै कोनो इमरजेंसी में भरना छै सेहा बुझी सेहा रहतै ऊ आईसी में राखै छी भेलही कहाँ अरे तू? बौआ एते बात के छोड़ तोरा बियाह करे पड़तो अखन तुरंत ससुर हमर राजी से एकरा कथी कौन अछि जाइ छै भगवान तोहर बाप ठीके छौ बड़ लगै छौ हम सबके पंच परमेश्वर होइ छै तर पंच ऊपर परमेश्वर गौ जे भेलै से भए गेलै गलती सबसँ होइ छै चारि टांगा हाथी पिछड़ै छै हाँ हाँ एकदम माफ कए देब ओकरो अपन घर कहि जाइ लए हमहूँ अपन घर जाइ। कथी लए बात अपन नहि हेतौ की बाजै छी तोरा देखी कथी लए हिसाब से अपन बात घर करे हिसाब से बजबी कने ई लोग कमाउ छै कि उ बात नहि हेतौ जे कहै छी घर से। जबा सरे देबो खे से ने तऽ जा कभी से बैठ ना बैठ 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 ना सारा बियाह इतना करे पड़तो चाहे जे भी शर्त पर करी एहिठिना नहि एकरी मड़वा छै नहि बेदी छै नहीं किछु एकटा 10 आदमी छै ना बियाह छै मड़वा बेदी परमेश्वर बनबै लायक बियाह रह देली मरवा रह देली बेदी मड़वा बेदी ताकै छी आ कते बैंड सेहनता बाजा रहै कहलियै मोर पीन के बियाह कर मोर मोर पीन पिन के बाप के तऽ तू डुबेली एते तोरा पढ़ेलको लिखेलको अखनी तऽ की की नहि हेती अखनी इज्जत उतार लेली लेकिन ओकर मोल तू नहि ने राखलिही तऽ जेहन केलही तेहन फेलही ओकरा कखन खोटै छियै फाटि जेतै तऽ कीन के देबै अहाँ आ घर नहि भेलै घर भेलै ने जौ पर बैठल छै तकरो नोचै छै आँखि नहि देखने छियै ई कहियो बूढ़ सूढ़ छै फोम छियै फोम ऐसा फा हम अपना आँखि में देखने रहे लोग टका पैसा लगा भागि गेली देखने रहे एक पैसा लगा भागि गेल लोग ये बाँस हम बड़ पैसो तो लगा भए गेलै ओ दू लाख अगर टका देखने रहते टका पैसा ई दू देखने लाख रहे लोग टका भागबे ई हमरा एक की कहलकै? सूप गहना ए 2 लाख 4 लाख टका हमर बाप जैसे ने पता ताकले पता जाइ छै कर हमरा बुझली ना चुपचाप मुंह बंद कर सब तू चुपचाप मुंह बंद करना रह ना बंद से मन ई सरकार बस से तो हमरा कपार पर तर चढ़ल हमरा जाइ छी बस पड़तै एकरा तर में एकर मतलब बड़ी लफुआ छै। लफुआ कान में देखियौ ने कता कान में एकरा कोनो सी जब ई बाप के चश्मा सहज देखियौ नहीं कतऽ दुनिया लगेने। सहता है एते एते चश्मा जे लगेने हाथ में छै। लोग हाँ। ए लेडीज सब टांग में काला ओ पिन्ह हमरे पैसा लूट के गया तो चश्मा ललका उ कान ललका घर में सिकरी लगे ए, कहै छै छौ ओ तऽ तऽ लेडीज। छुपाने नहि छौ तऽ बिकाने बाप के छै तब ने पीने छियै एकलौता बारिश छियै छौ हम तऽ चौक पर गेल बाप रे दाना छौ बुझली ना कड़े पिन्हबी हमरा मन हेतै कड़े पिन्हबै टांग ए। पायले मन हेतै पिन्हबै ए। हाथ में उ हमर भाभी के बेटी के कारा छियै हमही जे लए गेलियै भाषा से पिन्नो छै देखी पहिने है एहनो एहनो काम करै छै ले, ओकरो जल्दी करो। ठेके। तोरा बियाह करे पड़तो सिनूर तिनूर मंगाव ना छोड़ दे काल टाइम नहीं छै बुझलियै एकरा हेतै बियाह। लनिया सिंदूर तिंदूर लनिया जाओ। आ तोहर गाँव बड़ सुन लियो हम तगे काल्हि परसू में सिनूर ले ले भाग उ बात नहीं हेतौ अखन तुरंत तोरा कर चुपचाप तू एना कब बियाह करबी तोरा करऽ पड़तौ चाहे जना करी नहीं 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 चाहे सिंदूर मारते मारते तोरा एना करबो बियाह केहन मजबूत ढोल हमरा हेतै मजा मजबूत ढोल ई देखी तऽ हल्का केहन ढोल गति क्या देने छी केकरो धिया काम पुता करते भरिया ढोलका करते ए तऽ एके हाथ रोटी पकै छै हमरे टा दोख दै छै दुनू हाथ पकै छै तऽ ऊ तऽ कहै छै रहबै आ तू राखै ने केना उ ने कहै छै रहबै राखै ने केना खुनी रहु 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 भेलै रह न हल्का हाथ धिया पुता छै हुइ गेलै उजारिये देबो थुथना मुंह भंगते छोड़ दे कहै लए रामचंद्र के बेटा छियै हम राम खेलना नाम छियै हमर आ करनी छौर छियै राखल के ई किछो क्या मेंबर मेंबर काम करै छियै तू देखै छी ठीके करै छौ तोरा नीके कहो रह रह समाज के बीच में नहि मारह कहीं धिया पुता के समझाइए के नहि बुझिए के नहि काम कर बुझबे नहि करै। सब तऽ बुझते की बुझल ई नहि बुझै छै तहन काम करी बाबू पानि तोहर के पी तऽ आँखि खुलल नहि छै ने एकटा गप कहि दै छियौ बैठ बैठ करतऽ तऽ लेकिन राखऽ पड़तौ तोरे हम बुझि गेलियै भाषा। बुझल आब जे छै से जे जना गाम समाज में छै एक दू दिन रहतै ने मोर मिलान भए जेतै। से तऽ अपन नहि तऽ हम लेकिन अखनी एकरा रिश्ता अन्दाज हमरा मत बुझा छै। पड़ै छै। ओ ओकर ई जे छै ने हिनकर बेटी पढ़ल लिखल छै, बुधियार छै। से तऽ छै। ओ समझ लेतै ने ओ हम गाड़ी दए ओकरो कहना रहै छै बुधियार की की कहब? गाड़ी गाड़ी 5 लाख टका, 3 भरि सोना कहना रहिए ने। दहेज एक तऽ हम टका अपने ना खिलाफ भेटतौ। छियै, तऽ तू की गाड़ी आ हमरा छोड़ा सबके खीबा पीबा पड़तै ने। हम देबो टका, 2 लाख टका लूटली तऽ की केली? ओ तऽ वही में चलि गेलै। उड़ि गेलै। तऽ तोरा एहि बेर जे छै ने हाँ रहू ना, वो नहीं झाड़ू नहीं हो। एहि बेर तोरा ए बैंक गाड़ी वाला मे ने तऽ बजा पटारे करैत रहै छियै। बैंक है तो बजा दू। हो तू हो हो अति हुड़ाक नहि मारब बोलऽ ना, अब ना तो पैसा तो नहीं। ले ले, जल्दी कर, जल्दी कर। ले ले ले, कहाँ छै? लाव लाव हो, ले ले, रख रख दे दे। दही ने ताबे ले, तोरे के दही ने हम बात में। ए ए। एना हो में जे बियाह करऽ पड़तौ तोरा। आ ले ले, ले ले। हम ले जब दे दे, उठ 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 उठ, ए, तू उठा। देखै तऽ धिया पुता के केहन गति। ओहि दिन मे कहना रही। बाबू छोड़ ने दही, कथी ले बोलो से। बड्ड बाजै छै तोरा तो। जो खुला चरै छी ओहो तू ठोकै ले करै छी। ठोक की जे बड़का किला में ठोक देलियो। आब तोरा ई ढोल सब दिन ई बजबऽ। 10 गोरा आबि हमरा द्वार पर ई पंच पंच लए कऽ, ए, एती एकरा साहस नहि होते आबे के। ई सब दिन तोरा बजबऽ पड़तौ बौआ ई ढोल के आब। होते बाबू आधा आलम दिअ पड़तै। देखै छी। हाथा आराम से बौआ बात नहि हेतौ, कमाए के तऽ तोरे खीबऽ पड़तौ। हम कमबै छियै, बापे के कमेला में झर मर करै छियै, अभी तऽ कर्जा में डूबल छियै। वही दुआरे ई काम नहि करती तऽ केहन आजाद रघुनाथ दोकान के हेतै 10-12 हजार टका। दारू के। हाँ। जल्दी कर, जल्दी कर। जल्दी कर। ना ना, पानि बिहारी आबै छै बाबू। पानि बिहार में जो ना है। क्या दिए? दए दिए। देबही नहि तऽ की देबही? छोलका तोहर छुटि जेतौ एहिठाम। और तुमको जो ध्यान दिए। कनबैये नहि, खोलकैया छोड़ा लेतौ। 10-10 हजार के दारू। आब क्या ने दैबो? ए माफ नहि हेतौ, दही ने ओकरा चढ़थिन आ लोकके काम छै ए, की। बुझबे न करे जे चीज वएह छै। 7 हजार तोरे पंचायती हेतौ ना। एक बेर लोग तो कोई पूछबे न करे जो पंचायती में हमरे बाप रहो एहना बा ससुर लाभ लग उठा के कहै छी 5 लाख। हम तऽ नहि पूछै जे ताहि दुआरे तोरा बियाह करऽ पड़ै छौ। पाछू से दै छा। दियौ। ले बैग ले बैग ले बैग जा। ले जो आब अपन घर जो। ए असगरे कतऽ जेतै ओ घर? ओकरा घर पकड़ जेतै तू, कि ला ला जो देबही घर? ला जो घर, ला जो ओकरा ओकरा हाथ जे पकड़। काली से जे के आना सुना, हाथ पकड़ ना ओकर, ला जो अपना घर ला जो। ओकरा पकड़। हाथ पकड़ के बाबू के। हाँ, घर पे ला दे, घर पे। गोड़ लगला, गोड़ ना, लगला। तोरा घर। अपना घर द्वार नहीं बनल छै अखनी। अच्छा। सब ककरो गोड़ गोड़ लागि गेलै, आशीर्वाद ले ले। आशीर्वाद ले ले। जे फरवा फूले भाई एना सब जा दिन नीके रह, नीक नीके रह, रहत। नीके रह, जा। जा जा जा। आ ई ले। देखी केना करी गठ। जे करह से नीके गेलै करे लुहेर के बाप के गोड़। पिघले पिघलो पिघला लोग चिन्ह गेली जो जो नीके रहिए। हे एकरा ससुर के तऽ गोड़ एकरा। लगबे ने केलही तू एकरा अपना गोड़। कोई नहीं दे ओकरा पर मन बड़ बिगड़ल। नहीं, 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 ए पीछो छो तो बाप छोट छियो। छोट बाप छौ, ए बाप छौ। भगवान नहीं खेल छियै। हाँ, जा। घर में ढक के फेर हसूल लेबै, हमरा कथी ले गोर लाग। अरे। नीक से लगी नीक। जा जो हाथ पकड़ ना करे। लोग के बीच में हमर बियाह भेलै ना, स्वीकार करलकै ना। हाँ। आब ई सब छोड़ि देतू, नहि टेंशन लियो, आब हम ओकरा अथी करबै। अरे ठीक ओकरा है। बोलाबै। हाँ हाँ, जाओ। ओकरा राम खेलन के ए बोलाबै। राम खेलन बौआ। हाँ। आने जा, आने जा, आने जा। कथी कहै छी? आब आब हमरा ई नहि लए देतै, आब हम एकरा लए जेबै। हनुमान ठाकुर आ चल। कहीं देखी तऽ जबरदस्त। हाँ, भेना करे छै। ओना कथी ले घैचा तेरी करै छी? हाँ, तबे से कहैत रहै छौ तऽ देखी तऽ। चल न मन। कथी ले ठोठियाबै छै ओना? गर्मी कते भए गेल छै ने, एते को गर्मियो लगे अछैत घरमे लाइन छै लेकिन पंखा खातिर नहि छै कुछो। पंखा जे लगितै तखनी एते गरम हमरा रहऽ पड़ितै छै ने। आ कते रौद एकदम एते तक अथी दै छै धास, बाप रे बाप, एते गरम हम केना के रहबै ता नहि छै। खाइत रहियै से छिपोके भात परापैत भए गेलै, हलदली ढुकि गेलै, कलेजा जेना लगै छै उनटि गेलै। कखनी हम पहुँचबै घर आ कखनी बात बुझबै? जब हम नहि रहियै तऽ एहन करम केना कऽ केलकै? हैं, गाम चलि गेलियै, छठ सिना छोड़ा कहै छै बियाह कए लेलकै। जुलुम भए गेलै ने हमरा घरमे, अनरीत भए गेलै ने। हैं हे, आइ तऽ तोरा केना कऽ एहन करम केलह तू घरमे? की भेलै से? हैं, की भेलै? अरे तोरी के मेजबानी के लिए तऽ खोपतायल कथी लिए एली? मेजबानी छिपा के भात फराफत भए गेलै। लोक सब हल्ला करते रहलै, सुनो सुनो, हम कहलियै नहि सुनबै हम। अचानक सुनलियै छोड़ा के बियाह दही करा तोरा देलकै। लग क्या देलको? दही तोरा लग क्या देलको ये? घर में कहली बैठ भतीजा के के बियाह छै, इएह भतीजा। कर्म करै छ तू एकटा बेटा रे कोन दशा तू केलह चल जल्दी अंगना चल जल्दी की केलियै हम ओकरा हम अच्छा की बियाह केलियै? भए गेलै तऽ भेलै ने बियाह हम नहि रहियै तू बियाह केना केलह बरियाती लागल लिअ एतऽसँ हम बरियाती काड़ा बना के लागल लिअ कनिया लग कामे तऽ एहने केलको तऽ बियाह करऽ पड़तै ने कोनो काम केलकै तऽ फेर ओकरा कोनो- माइयो के ने कोनो बात छै। काम केलकै? जे थम्हा कए के रखतै तऽ ओकर माइयो आबै छै एहिठिना हमरा रहनाइ जीनाइ मुश्किल भए गेलै कोनो काम केलकै सौंसे गौआँके झाड़ि कऽ जमा कए देलकै हमरा पर आँय कि हमरा प्रतिष्ठा नहि छै इज्जत नहि छै करबै तऽ बच्चा भए गेल छलै ओकरा कर्म तऽ उ नीच केलकै छौड़ा आगो बाबू गो बाबू छौड़ा केलकै हम गो, केलियै केना कऽ की करबै दिमाग गो? खराब कए कऽ छोड़ि देलकै छौड़ा ओकरा चलते कतहु बाजऽ नहि सकै छी चौक चौराहा बैठऽ नहि सकै छी चाय पियै लए सब दिन जाइत रही सेहो नहि जा सकै छी ओकरा ओकरा चलते पेट में बच्चा भए गेलै देखबी तब ने आब जे भेलै से भए गेलै एक तऽ छौड़ा आगो तहियासँ बाबू गो, केना कऽ की करबै मारबो गो? केलियै जे बड मारि मारने छी पंचो सब रहै दू चारि सोटा हानलकै तब जाके से तऽ तैयो जे छै से बहुरिया गांग पीट नहि दै छै ओहिना घरमे छै एतेटा पेट भए गेल छै एतेटा की करतै कहिया से की करै छलै कहिया छलै की छलै नहि छलै हमरा था छै ओते ओ तऽ ओकरे पहरामे रहै छै गो बाबू गो केना के रहबो अंगना घर में गो एकटा बेटा रहो केना के सब शक सेहनता संगे डहि जारि देलको हमरा गो बाबू सब करबही की हमरो ने मोन रहै जे एकटा बेटा छै बैंड पार्टी लए जाय लोचन ओस्ताज के बैंड छै एक नंबर बैंड छै न्यू नेशनल बैंड मन होइ छलै बैंड पार्टी लए जाय गाड़ी घोड़ा करी सौंसे गामके लोग बरियाती जेतै छक्का हेतै भोज भंडारा हेतै कुछो नहि रहऽ गो देलकै सब दिन लोग के कहिए हमरा एकेटा बेटा छै बियाह करबै ने भरि टोल कार्ड बांटबै आ खुशी से गो जते सामान दिअ सकते तऽ से गलती ककर गलती ओहि छौड़ाके ने कम कम खेल भेलैया भरि पेट दाना नहि खाइ छै आइ काल्हि सुखि गेलियै जे एहने रहे दे मेजबानी गेली दही चूड़ा ओदारैत हेबी कोठी दोग दही चूड़ा हम तऽ कहलियै जाइ छै नीके छै घर दुआर किया ने गेलियै हम जे एहन घर में गला कटे छै गर्दन कटी भए गेलै घर में जुलूम भए गेलै लाज से ककरो कह नहि सकलियै हँ एना नहि एना एना नहि की कहबै अपने घर नहि ठीक तऽ लोकके की कहबै अपने घर नहि अपने ठीक कते हमरा भार खोर झेरतियै गो गो कते सामान लगेने रहियै ए सोना 50,000 चानी गो टका बाबू, गो ओहि दिना बाबू। कॉपी निकाली 50,000 टका हम तऽ फिरती भोजमे लोकके देने छी सेहो झड़तियै कतहु किछो नहि रहऽ देलकै उठा कऽ कपार आनि कऽ घरमे आब तऽ जे भेलै से भए गेल पुतोह तऽ बड्ड नीक छै व्यवहारिके छै ई छौड़ा जे छै से ओकरा हरदम खटानि कऽ लगल रहै तऽ फेर खटान के किया लगै छै नहि राखबो मारि बान्हि कऽ हमरा करेलही तऽ काम केलकै घटिया ओ राखतै की कथी करबै हारि गेलियै की करबै 10 गोड़ासँ बाहर चलि जेबै हम असगरे घर बना लेबै चोरीमे रहल हेतै हमरा आकि रहबै तऽ एहि गाँवमे रहबै एहि समाजमे रहबै की करबै जो ने जो ने देखिए अंगना जो ने अंगना तऽ हमरा टांग नहि उठै छै केना के हम अंगना जेबै केना के करबही जेबै की हम एक रत्ती मिलाइए के दुनू के छोड़ो के कहिए आ तू अपनो जे छै से मिला के एक रत्ती काम कर आ झोले में झोल नहि कर हाटा सोर बाटा सोर नहि कर गो जेबै अंगना तऽ हमरा रहल जेतै संतोष हेतै रहल देख कऽ तऽ हम पागल भए जेबै अंगना मे तोरा के लड़ाई करतो अंगना जेबही तोरा मारा लगतो फटा लए कऽ और आंदोलन मंदोलन जो ना जो भाषण नहि कर ना मेजबानी खा गेली हरिया गेली चलबै अंगना मे गो मन नहि होइ छै डेग नहि उठै छै अंगना दिस जाय कऽ गो बाबू सब मन नहि होइ छै अंगना घर मे टांग दी केना के एना अनरथ कए देलकै जुलुम कए देलकै अंगना घर मे देखी कोना छी राम खेलना रे मैं गया हाँ मगर अचानक के गया अचानक के तू तऽ गर्दन मे छुरी लगबै छी तू गर्दन काटै छी लोक हम की केलियो गे की केलियै डका जुलूम कए देलही या किछो ने केलही तू कहबी तब ने गे हमरा कथी कहै छी गे तोरा की कहबो सब काम तोही करै छियै तोरा किछो ने कहबो तू किछो ने बुझना छी ये जा एकरा जा कहै छी फुलसबी दा हमर नहि छौ कोनो बात बुढ़वा केना छौ माँ छियै केहन गेलै के छियै से बुढ़वा नहि छी। केना छै आ ई नहि केलकै गै हैं? बाप नहि केलकै तऽ हम केलियै हमरा कोई कहलकै अचानके सुनलियै लोग सब घरे घरे धार गेलै मर मजबान खींचल रहे अंगना घर में आ तब हम ओठना किछो नहि लिअ लगलियै दरबर दैते एलियै अब सियात भए गेलियै हैं एके तऽ अचानक बात केहन होइ छै जे ककरो गै के छियै ई? हम तोरा चिन्है नहि जानै छियै तू के छ हमरा गोर लगै छ की करै छ हैं गै केकर ताकत रहे सौंसे टोल में हमरा बंगुरी बधा देतियै गे बाप तऽ नहि कहतियो ने ई फुटला ढोल ये हमरा गर्दन में बांधि देलकै एकरा हम छलियै घर में राख लात दैते निकालि देतियै एकरा के सब खेल छौ बाप का अहाँके कोनो खेल नहि यऽ ए अहाँ या वहाँ नहि कर हमरा लग से हम कहि दै छियौ। देखै छी। तू छी ने घरमे, घरमे रह, तोरा चाही ने यहाँ घर तऽ हटि ना रह। बाकी तू एक कबीराम खेलना तोरा बात में बहकावा में पड़ि जेतै, उ बात सोचिए नहि, दिल से निकालि दही, सो बात कहि दै छियौ। एकेटा बेटा दुनिया में आशा लगा कर एगो सबके हमरो से अंता खत्म भए गेलै बाप के वजह से। हे सौंसे दुनिया पंचायती बाप करै छै, अपना घर में कोनो समस्या भए गेलै तू नहि हेतै ओकरा खपल गलती धए देलकै गर्दन में ढोल, कहलकै बजाय अंधू। गलती पप्पे टा के छै कि अहाँके नहि यऽ गलती? ए, गलती तऽ पहिले अहाँके छै। तोरा कहि देने छियौ यहाँ या वहाँ नहि कह हमरा से। ए। तोरा गर्दन में हम देलियो ढोल। देखै छियै बाप पापा केना केना बजै ए। छै। गर्दन में हम देलियो ढोल। पापा नहीं जी। हम अपने से बान्हि लेलियै, अपने से बान्हि लेलियै। अपने बान्हने छी ना नहीं तू तू देखी चचा दे बाबू, देखी देखी कहै छियौ हम। नहीं तू ओना कर। देखी अहिना करलको, अहिना क्या के केलको, चारि की गोड़ा करबै में तऽ? जा रे। काम अहिना क्या के केलको। गर्दन में ढोल क्यों देने झगड़ा? तू देना छी, हम देने छी। तू देना छी हमरा। गे लोग सुनते की करतै? नहीं गे देखी गे आब जवान भेलियै कि धिया पुता छी। हम रहियै तऽ हम बुझबै कोनो गप? हम तऽ अचानक सुनलियै। गे। हाथ में हम जुत्ती जब- पड़ै छै। हैं? मोर जाल नहीं छौ। हे कथी जो। लए कथी लए मरतै? कथी मरतै कथी लए? तू देखी गे की केलक? ना देख एकरा समझ आबो, हम धिया पुता छै कि जवान भेलियै गे? जवान भेलै तना बजै छै हाँ? कथी लए? तोरा बात के मूल्यांकन नहि बजबै छै। नहि। अच्छा। तोरा बात के मूल्यांकन देखी। हे देख देख। अरे कथी होइ छै रे? कथी होइ छै? हे तेरी माँ- की भेलै रे? की भेलै? की भेलै? कथी भेलै रे? कथी लावली हरा संग के उठा के कुलछनी का भूकंप भेलै नहि देखै छी? घर तर सब हिलऽ लगलै रे। कुलछनी छियै ई। ई एलै तब हरा संग छियै, गो देखी दिया। सब प्राणी के खा जेतो ई। ए, देखी ने, देखी ने की भेलै, देखी ने ओकरा की भेलै। के देखते? गड़क गेलै। के देखते? छोड़ दे के नहीं देखी। केना के नहि देखते? छोड़ दे, नहीं देखी। ए बाबू तू बीच में नहीं आ से हम कह दै छियौ। तोरा हम कहि दै छियौ, गौवा समाज उ सरपंच के छलौ रामदेव। हाँ। तू चिन्है छी ने ओकरा केहन आदमी छै? चिन्है छै, बढ़िया भोगे छलै तकरे देखै छी ने। चिन्है छी ने? हाँ चिन्है छियै। तऽ तू 10 गोला हमरा बजै के लायक मुँह रह देली तू? हम नहीं रह देलियै। तू नहि रह देली। केना के नहीं रह आइ देलियै? यदि ओकरा साथ तू प्रेम नहि केने रहिती हाँ। डायरेक्ट के केकरा साथ में प्रेम नहीं करे छै? माय बेटा के प्रेम नहीं होइ छै, भाय बहिन के प्रेम नहीं होइ छै, बाप बेटा के प्रेम नहीं होइ छै। एहन प्रेम होइ छै? एहन प्रेम होइ छै, एहन प्रेम ई करे छै। गर्दन में तऽ ढोल तू अपने बार से मगर लेलही। उतने बात करैत रहै छौ। खत्म करे। बार मगर देखे तू गर्दन में अगर गला के घी आ रहना चाहिए दुश्मनी छै गर्दन में तऽ ढोल तऽ अहाँ हमरा गर्दन में बान्हि देने छी। तू कहै छै यहाँ है वहाँ नहीं कर अरे भाई कर तोरा की जो कर- काट नहीं देलियै तोरा तो की यहाँ है वहाँ नहीं कर तोरा की जो कली तऽ तोरा मुंह वदारि देबौ से बुझि यहाँ है वहाँ। देखै छी, देखै छी, देखै छी केना करै छै? अहिना करै छै 10 दिन से, 10 दिन भए गेलै अहिना। एना करे छै अगर सिंह बढ़ल छै कहियो माय के कहा कहियो होइ छलै हमरा दुनू कहियो बाबू के। अंगना में होइ छलै एना? कहियो होइ छलै? आइ यदि टोल में कोनो ठिना जाय पटार मारऽ लगै छै। एना जे हेतै ओ 10 गोड़ा में हमरा कोनो इज्जत नहि राखलक, तब हमरा राखऽ पड़लै। तोरा इज्जत छलौ कहाँ जे राखतियौ 10 गोड़ा? इज्जत छलौ कहाँ? तोरे टा छौ। हमरा बखारी में भरि भरि के राख। तऽ ताहि दुआरे तऽ ओकरा पुतोहु बनेली। मोर भी ना तो छिए बड्डा है देबो सब इज्जत प्रतिष्ठा के बड़का ढेरी लगा। हम मरि जेबै ने तऽ तोहँ बेच आनिहे छीटा में लए कऽ। छीटा में लए के बेच बेच आनिहे लाबिहे। राजविराज से। बाप हमरा बापो कहैत माय संकोच है ई बाप जो कहै कोनो देख दिन देख हम देख सिस्टम देख केना छै। कहै छै ओकरा कहियो कहियो केना रहे हमरा कहै छै- देखी माय कहै छौ देख रे। छोड़ि देथिन भगवान पापा। बदलि लए कऽ देखै कहै छी। छै। पापा देखै छोड़ि छी। देथिन ओकरा, छोड़ि देथिन। गै हाँ हमरा पाछ लगुआ बना गेला हमरा रही कि ओकरा जनमल छी। की बजै छै देखी, की बजै छै? ओकर जन्म अपन जनमल पर लोग एना करते क्या? केना करै? दोसर तेसर धिया पुता छै, एकटा बेटा एकटा हम छियै बाप बेटा। रौ हेरो हनिया कहै छौ। तू कहै छी जे बाप कहैत शरम होइया, तोरा बेटा कहैत शरम होइ छै। हमरा शरम होइ छौ कहैत बेटा एहि दुआरे जे तू हमरा नाक नहि राखली। कथी ली से झगड़ा कटिया करै देलियै। छै? बाप रे देखी ने हर हर लोम होइ छै नाक सके कटा गेलै। कटिया देली ने। कटा तऽ तू देली हमरा गला में ढोल बान्हि कऽ। हम लाबलियै उठा के। तू नहि कहै हम छी लाबलियै। कर तऽ हम करतियै, हम मानितियै लोक के बात। नहि मानितियै। लोगे के कमेला खाइ छियै, लोगे के बाड़ी में घर बान्हने छियै। नहि बान्हने छी ने तऽ समाज में छी ने। मैं हमको लगी चुका है आवे चल जाए अंगना अभी चल जाए। जो ना अभी चल जाए। जो ना तोरा से कोनो काम नहीं। जो हम जे दस जेबो सुनै छी के की कहै छौ कि तोरा से कोनो काम हाँ नहि जो छै। जेबो कर आ तोहर काम नहि छै। ना गे हम जाके देखा देबो। ए बेटा से बरू पता हेतै ने उ नीक हेतै, तू चलिए जो। बेटा के बेटे ना पोता के आशा करै छी। तू पोता चलिए के जो। सुन ना रे एकटा खाना घमीट छै। गामा गामी मन जरा देने या माय के। चलिए जो। 3 दिन से घर मास करे खाने छी आइ तो तू एली तो तोरा ने कहबो तू ने जन्म देने छी के। ककरा कहबै कते कान कान कऽ माय बेटा के जते प्रेम होइ छै जे माय बेटा के दुख माय बेटा नहि बुझतै के बुझतै मरद के कतौ दर्द होइ छै क्या नहीं तू तो मोगी छी तू मरद छी से देखी देखी काने छै जो ना कान निकल दुख सिरे कान में चुप नहीं कर कलेजा फाटे ये माय के तोरा देख तू रहती एना नहि हुआ देती के करना छै ए चल हना तू रहती एना नहि हुआ देती देखै छी सड़ा पड़ा जोगा कने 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 तू लाइन बना कहै छौ बौआ रे जे अतने दिन में दसे दिन में एकरा देखै छौ बच्चो से लादले पादले कहिया से की करैत रही नहीं करैत रही एके ओहि में स्टाम्प मारल छै मोहर मारल छै राम खेलन कंपनी के छियै दिया मोहर नहीं मारल माय के कही मोहर नहीं मारल छै मोहर नहीं मारल छै गे देखली गे मोहर नहीं मारल छै देखै मोहर छी नहीं गे मारल छै देखै छी रबर रबर मोहर। मारते जवान बेटा के मोहर नहीं मारल छै हमरा एक चूर पानि दए दे हम खतम भए जेबो मरि कथी जेबो लए ओ एहन बाप से वीर बाप हेतै ऐसे नीक तू मरिए जेबही ने सएह नीक हेतै तू जो भारी छियै एकरा के। भारी भए गेली रे 10 दिन से तू भारी भए गेली ले तोड़ पहिले के ठीक कह रही। हम नहीं रहबै अंगना में हम दू चारि दिना रहै छियै दस दिन हम चलि जेबो जतऽ मन हेतौ ततऽ आठ कपार उठा के आनि के राखि देलकै 10 दिन तू रहबी अब एकरे टेंशन है 10 दिन समझा बुझा के राख एको बेर लोग नहि कहै छै एकरा एको बेर ने लोग कहै छै लोग कहै छै अनचिते के बात देखै अंचित के बात केलकै के अंचित के बात के केलकै ई लोग केने छै हमरो टोल पर समझमे लोग नहि केने आबै छै छै देखै छियै तऽ हमरो जेना दिमाग हराइ छै सब ओकरे खेला ने छियै आ बजै छै केहन नीकसँ केहन नीकसँ बजै छै हमरा गरामे ढोल बान्हि देली ओकरा गरामे ई लोग ढोल बान्हि कऽ अपनासँ ढोल बान्हि लेलकै मोटका लकड़ी लए कऽ बजबै छै अखनी से ओकरा बेसी बजतो तऽ मुंगरासँ देह तोड़ि देबो ओकरा हे केना कऽ तू हमरा बेटा ले एलह कहिया से तू की करै छलह आँय? मम्मी एना बात छै हम एक साल से हमरो हमरा यार हम खेलना के छै एक साल से हाँ दुनिया दिगर तोरा हम एकरा बेटा एकरा बेटा के हम बहुते समझालिए जे नहि ई गलत बात छै हमने प्यार मोहब्बत में नहीं फंसे छै लेकिन हमरा बहुते तरीका से फंसबे के कोशिश करलकै लेकिन फंसालकै हमरा आय आय के भने हम ओकर अथी भए गेलियै गर्भवती भए गेलियै तऽ हमरा ओ ठकराबै छै हमरा दसटा बात कहै छै तऽ एहिमे हमर गलती कहाँ छै ओ हम कहलियै नहि भागब अहाँ सङ्गे तऽ हम ओ लए कऽ भागल ओकरा सङ्गे पैसा नहि रहै तऽ हम 2 लाख टाका गहना जेवर जते रहै हम घरमे भाभी आरके रहै बाबू आरके रहै सभटा हम लए कऽ गेलियै ओकरा सङ्गे हमरा आधे रास्तामे छोड़ि देलकै आ हमर रहियै ने ई गर्भवती तकर बाद हम कहल एकरा समझा हमर बाबू एलै समझाबै दुआरि पर अनटटले बात कहैत रहै तऽ हम की करबै तऽ हम जानि कऽ थोड़ी नहि ने करलियै आब हमर एना भए गेलै तऽ हमरा ओ कहै छै ककर चुनै छौ एना आरोप लगाते तऽ हेतै आरोप केना ने लगेतै दुनियामे देखह तऽ तोरे टा मनसँ कि हमरा बेटोके मनसँ होइ छै दुनू गोरेके मनसँ तब होइ छै यदि तोहर मन नहि रहितै ने तऽ ओना ओकरो नहि मन करितह। छलै नहि ओकरो मन छलै बाद में हमरो मन भेलै तऽ हम तोरा से प्यार करलियै हम किया ने गेलहुँ हमरा संगे धोखा करतै दुन जब बुझलह जे बुढ़िया तऽ बुढ़बा पर के एकटा बेटा छै तब पर पंचायत भए कऽ हमरा आ तैठना तू एहन गलत सर काम समाज कए हमरा देलह। घर अंगना में राखि देलकै हे तू जब एहन क सती सब ऋण हैत बजै छ सती जे तू छह दुनियामे तोरा सन सन और लोग छै छै ने लेकिन तोरा केना के एहन पसंद पड़ल निकहा घर ताकल निकहा बर ताकल निकहा साउस ससुर ताकल आ तैठना तू हाथ फसेल ह हमरा घरवाला के छाँटि कऽ एकटा बात हमरा कहै छै के मम्मी। छाँटि कऽ हमरा बेटा के तू लोभा कऽ हमरा घर तू चलि एल हम एकरा बेटा घर में कतौ हम भेटल तोरा नहि मम्मी एकटा बात हमर बुझे हम एकरा बेटा के हम नहि लोभेलियै ऊ हमरा लोभेलकै हमरा देखलकै बाप के धन संपत्ति बेसी आ धनी घर के बेटी तऽ ऊ हमरा लोभियलकै हम नहि लोभियलियै हमर बेटा नहि छै ओहन एतने टा से जे पोसलिए पाललिए हमर बेटा के तरी घटी नहि बुझै छै बेटा के मन के बात हम नहि बुझै छै हमर मन बात हमर बेटा नहि बुझै छै हमरा घर में तऽ सब गलती हमरे छै मम्मी से कहि तऽ नहि बुझै छै कथी रे ओते जोर से हम सब गप बुझै छियै अपना बेटा के हैं माय तऽ हर समय तऽ बेटा के पाठ में रहबे करै छै हमर पाठ में के रहतै कोइ नहि बाप रे बाप तू भल चाहे छै तऽ हमरा घर से तू चलि जाइत रह की गमे छै हमरे टा ए दुनिया में यहाँ कोई की केलका नहि केलका ढीर पेट कए देलका हमरा बेटा के ना लगा देलक हैं हमरा बेटा के ना लगेलका हैं एहन एहन लव कर छै कते छौड़ा मुनसा से खा लै छै आ जकरा से मम्मी तकरा सिर एहन पर बात पटक मम्मी दै एहन बात नहि बज हैं? हमरा बेटा के सिर पर तू पटक देलह तहिना ओकरा करै छै बेट- तू। ओकरे छियै नहि छियै हमरा बेटा के ई नहि कहती नहि छै तऽ तैसे हेतै केना बजबै तऽ हैं ई गमै छै कि जे कहुना कऽ नीक नीक बात बजबै ने तऽ बुढ़िया बुढ़बा हमरा काबूमे हेतै से गमै छै ई खेलकड़ी मौगी नहि तऽ खेल करै लए हमरा अंगना घरमे ई मम्मी आब हमरा सुनै सुनै छी हमर कान आब बहिर भए गेलै बुझलखिन कि ना हम ओहिना नहि आयल छियै भाई पर के नहि आयल छियै तऽ के लाबना छौ तोरा हैं समाज के बीच में हमरा एकता हमर बेटा तऽ एखन धरि कसबे ने करै छौ तोरा नहि नहि गसतै ओकरा ओकरे कहने से तऽ नहि गसतै तऽ हेतै तखन यो एक सवा बेटा कहलियै समाज हमरा एखन के लाइफ देना छै हम रहबै तऽ समाजे तोरा रखलो दे ना ककरो औकात नहि छै जे हमरा घर से निकालि देतै समाज लग दे ना समाज दरबार देना समाज लग जेबै एते जे होइ छै तऽ समाजे ने जाइ छै कतऽ की केलही नहि केलही आ से हमरा बेटा के कपार फेर कहै जाइ छै मम्मी एहन बात नहि बजली कतऽ गेलियै या नहि गेलियै ओकरा बेटा लग गेलियै और कतौ नहि गेलियै एहन एहन दुनिया में कते करे छै छौड़ी मौगी ककरो विश्वास नहि छै दुनिया हमहूँ एहन ओहन माँ के नहि छै छौड़ी मौगी एहन एहन करै छै तऽ एकर मतलब कि हमहूँ एहने करबै हां तो हूँ एहने भए गेल छ ककरा से मुंह लगबै छी गे अखन एगो मैया सब रह अखन अथी बाजल माय बेटी माय बेटा मिल गेल छै हमरा भगबै पाछा तोरा कलयुग के सती सावित्री छी। नाच लगबै छै हमरा भाई के चौराहे के छियै घरमे कलयुग के सती सावित्री हम छी तू। सर हम छियै कोन गारंटी से लोभ हमरे टा से करै छै? दामाजी पकड़न ओहिखिन मे ए एहन एहन छोड़ी छै ने आइ काल्हि के युग में सात गोड़ा से लव करै छै केकरा केकरा से बियाह केना पूरी सएह सोचि लेलही तू सेहा छबे केल छौ हमर छबे ने केल खिसबो कत्ता कहाँ से न नहि एलै हमरा कपाड़ के बजारि देलकै कतऽ कहाँ से लोभिया ना तऽ एलही तू सब पैसा धान लूट के ला गेलही लूटि के ले गई ताकि मैं बना नहीं हेतो एकरा पर एते शासन दे ना आ एते एकरा पर कारफू लगा जे ई बेबस भए के भागल कुछो नहि कर सकी कुछो नहि बाबू के हम नहीं बैठा कह नहि सकै छै हमरा घर में कखनिए रे केना करबै बाबू के हम नहीं कहबो तोरे बती है तो जे शक्ति है तो से तू लगा देह में भीड़ के तऽ देखा दुनू टा कते पावर लगबै छै डर तोरे नहि छोड़ा गेलियो ले गे एकर देखी के आँख आँख केहन लगै छै ध्यान दे के आँख केहन के गुड़ा रहै छै आँख केहन के गुड़ा रहै छै के जेना बुझि पर छै एकरे तर में हम बसबै गे हम बसबो तोरा तर में तू हमरा एहन दशा करना तू एहन सेहनता नहि राख कहियो न बड़ी पकै वाला छौ रम खेलना तोरा हाथ में नहीं एतौ 1 2 3 कहि दै नहि छियौ राखबै रे निकालबै लौकी करतै पर बोझ ना हमहूँ देखै छियै कि हमरा घर से निकालि के देखबै छै घरे में रह ए घरे में रह बोझ पर से आटी नहि लै छै कपार पर बोझ हम उठा के ला लेबै तोरा ई आटिए बना के सब दिना राखबो हमहूँ देखै छियै कोना आठी बनि के रहै छियै से देखै कते छियै। मुँह बजै छै घी तऽ कते बजै छै अरे चो माय गे तू के रह गए तू कथी जीवा का कर सास हल्ला तू छै रे? छै तोहर सास इएह जेबै छै रे। साउस। कथी के हल्ला छै अंगना में रे? डर नहि छै कहलियो बसल छौ पुतहु तऽ तू बात नहि बुझलिही कतऽ घा ककरा हमरा गर्दन मे धए देलही है यबै यबै अखनी फेर देख ना, ठोर उठै छै, बुढ़िया से ये मुंह लगबै छै चपर चपर लोल ये तखनी से करै छै एक दू बार से दे ना, दे ना, मार दे, सनकुट उठा ना दे सनकुट बुढ़िया से मुंह लगेते बाप रे बाप हाँ? जवान छियै हमसे कहियो माय सब एहन लगेलियै देनी ना देनी आ डंडा पर घर के बेटी आबै छै बुढ़िया से हाथ लगबै ले बुढ़िया से साउस से सनकाबै छी ध्यान देबै एकै रात में राखि देबो मारि देबो अखन भाइ सनकाबै छी तो ए तू चिबा कर पुतो गिरा ते तोर पुतो रे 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 ध्यान रे दे रे करा जा माय सब मुंह लगबै छै ए तोहू एली एली ओकरे ओकरे अथी कर। बात करी बच्चा माय सब मुंह लगबै छै मुंह लगबै छै एको दे एको दे मुंह साफ नहि लै छै एखन हमरा सामने में बाबू मारिए देबो अखन। हमरा सामने में हमर माय हमरा माय हमरा सामने में हमर माय के एकोटा अल्टर बात कहि देतौ तऽ ई गेलो तू ओकरा अल्टर कहबी कथी ई गेलो हमरा तऽ कोना बजबै छै ओकरा अल्टर कहबी कथी भूसा के बजेबे ने करै छै गुंडा टाइ टाइ उठै छै नहि कहै छै एकटा काम कर। कनिया के मनो माने ना बर के भरि पाँच पुआर से भात छै लगबै छै ई गाली हटा, देखै छी देखै छी मारि दा मारि दा नहि, सब उठा देबै माय के देखी ना ले जो ना जो ना रस चल भाग ठीके कहै छौ आब तोरो के पट पड़ली हम पड़बै आब पर तोरो के पट पड़ली ससुर रा गिर गिर तो का रंग बदल के देखा दै छी देख लिए हिन्दी लगा के चाक देखा देबो देखा देबो तोरा हमहूँ तोरा देखा देबो के केलकै ये केकर केकर काल ए कथी ले मारे छै ओकरा केकर काल छै एकरा केहन करबै निकालि देबै नहि रहत ककरा? एकरा पाँच में बदल सकै छी बाबू हमरा 500 पकड़ के राख पाँच की करतै बाबू राखनो छै ओइ घर में रहै लागी छेबे नहि केल छै नहि नहि तू तऽ ई घर में बड़ लायक रहै छी। नहि केना के छै देखलियो ओहि दिना ओए कहै छै अपने से बड़े को आदर करना याद छै सोच से एना बजता रो घर वाला अरे से चुप ओहिना ना तू। बजता ई छेबे नहि केल छै ओहि छोकरा ना जकरा सौस सौस नहीं रहते तब न ओकरा से मुंह नहीं लगेता आ सास पुतो सास पुतो नहि नहीं दे रहते छै तब एकरा न। की करै छै ले सौस दू चमेटा मारबे करते तऽ नहि सहता सुनै छियै ना हम दलान दूटा में घर बैठल पर तऽ नहि सहते नहि सहते तऽ जा आ तऽ आगि में पेट्रोल दहारे छौ की हेरो, सहे के नहि छौ तऽ जो निकल हेरो, हमर माय बजबे कर हेरो, बुझै छै माय हमर बजबे कर तो निकल एको बेर ठोर में तू निकल, हेरो, तू निकल। एकोटा बात लगा के नहि राखै छी निकल निकल ना तू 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 चुप ना चुप दोनों टा के मारत मारत भगा देबै एलही 10 दिन से नैहरा में की देलको एकटा साड़ियो देलको की न दै छै हमरा कहैत रही आ बूढ़ भए संपत्ति गेलै, की वाला देतै हमरा? ए बूढ़ भए गेलै तऽ नहि देतै दौड़ल दौड़ल गेलै तऽ नैहरा भतीजा के बियाह छै भतीजा के मर बियाह छै। जबै लाश बस गिर पड़ता है लेकिन यार नहीं, नहीं तोहर नहीं नौकरी निकलो तोहर बाप के नौकरी के धारणा छौ तोहर के धारणा हे, हमे हमरा बाप पर जो जो भैंस के पानि पिया के जो चल निकाल। जो उठ नहीं तो खोसे। जो जो उठ। पानि नहीं पियबै हम पानि हम नहीं पियबै पानि भैंस के जा गे गे नहीं पानि पिया पानि पिया तोहर नहि पिएबही भैंस के पानि। ए, पकड़ाब कथी लगत दुनू मार के मोबाइल नहि रहत लगत पानि नहीं पिए दे जा का घर जा घर जा घर जा ए, घर से निकाल। अरे मांग जाएंगे लावना के निकालै छी देखै गे छियै। मांग जाएंगे के लावना पुतहु के खिलाफ लखाइ तोर हाथी पकड़ राखबै एकरा के काटि देबो कऽ दे भांगि देबो कऽ दे भागि दै छी भांगि देबो निकाल ले घर से नहि रहऽ देबै घर एकरे काम छै सब एकरा निकालते के घर से जे दिन से एले ते दिन से हार बिरार उठा के रखी कहियो ने हमर बेटा एहन करम करना है कहियो ने नहि केना बाप बनल छै दुश्मन बाप बनल छै दुश्मन वएह रहतो कि हम ही रहबो माय एकरा घर कथी ल तेरा बेटा से हाथ महिले में कतौ ने जाय के छै ओकरा नहि रहऽ देबै बेटा रहे तो मने नींबू दर तोड़ के कहल गेलो के कहल या ने हमरा लग जेतो नहीं नहि ओकरे नहि रहऽ देबै तू कतऽ जेबही जो ने चीनी खा के मरि जी बेटा रहतै सात गो पुतहु के खिलाफ गई रही बाप के तू नहीं छी कहे वाला के कहै छियै ने हमरो मारऽ लगै तोहर बाप नहीं रखते बाप के सीध के आदमी ब्लड प्रेशर जे बढ़तौ तऽ सीध के आदमी सीटा की सीध के आदमी जो जे मन है से ब्लड प्रेशर जे बढ़ेबी तऽ सीध के आदमी सीटा ए चल चल भारी पियो पटा ले आ तोरा के सामान में 10 दिन से दही चूड़ा खा के ली नहिरा से जो ने पटा अन्नी छोड़ दे बाबू के जा दे जो ने पटा तब एकरा पेरान पे जना तोड़ी के नहीं पेरे छै मिल बाप बतै रो, ना ओकरा घर पे ओते बजऽ लगलै यौ बाबियो दिस हाँ हाँ कहीं ना ओकरा निकला था चमड़ा छोड़ा लेबो एक दिसन से तोरा खाइ छी एखन अड़ैया के आ प्याज ने पटायल हेतौ कल ने चलायल हेतौ ले जा जा जा, आब नहि हेतै लड़ाइ कर जा धोए पर जा बैठिया नीक बोली भाषा के जना साउस पुतो रहै छै तना मिलानी से रह न तऽ अंगना में मारैत मारैत सबके एक दिसन से खोलकैया छोड़ा दू ओहि मुखिया के काम छौ ने ओहि मुखिया के कहियो नहि एहन काम छै हमरा बेटा के कहियो ने तोही बुझै छी ए, कहियो ने विश्वास ए तोही बुझै छी कहियो कहियो ने ने काम रहल छौ। चल कहियो ने ककरो कुछो रखलियै ओ तऽ बाप रे बाप 2 लाख टका तऽ लए के गेलै आ सोना लए के चानी लए के गेलै की केलको से बेच कऽ गगो में पैस के कोई कह दे मैं विश्वास करते my केना के विश्वास करतो my my केना के विश्वास करतो 2 लाख टका आ एक झोरा गहना जबर रहे उ बेचारी कोनो किछो हाल नहि रहै उ केलकै की बेच के पूछ ले ओकरा सब बेच के खा गेल दोकान के पहिलको उधारी उसको उधारी सब उधारी रामदवा के दोकान छै चौक पर सब दए के पैसा ओकरा फरिया ले ओ तेहने छै एको बेर कहियो बजलै बजल ले हमरा कहना रहे की बुझै छी तू गमै छै की जे कोनो भाज ओकरा घर से सोना चानी टाका पैसा हम अपन तानै छी अपना घर से तऽ लेके ओकरा साहसे नहि छै ओकरे लूटि के भागल ले एहिठिनका बात छै ई आइ से बात घुरै छै ई 6 महीना से घुरै छै ई बात 6 महीना से घुरै छै आ तकरा उठा के लऽ लेलकै एहिठिना घरमे आइ कहै छै जे बापे एना केलकै टोलके समाज की करतै पाँच के पाँच नस काटि देतौ नस सब खून रहतौ देहमे नस बहि जेतौ से होश कर लड़े हेतौ से बात बुझली एहनो कहूँ मन हेतै जहिया हम प्रेग्नेंट भेल तहिया से हमरा मतलब पानी पूरी चटपटी खट्टा मीठा करू तीखा खाय लए एते नीक लगै छै सबसे ज्यादा तऽ मरचा खाय मन लगै अरे बाप रे करू लागि गेलो गो बाबू यो छौरा हेतै जे छौरी हेतै से नहि थाहा छै एते सताबै सब ई कहै छै भीतर से पानी पूरी को गोलगप्पा को चटपटी को हम जे जे कहै छी तू ना से से सब खाइ छौ नीक नहि हेबी ने मार बच्चा बेटा की ठीक कर देबो साइलेंट रह पानि पी ले आ कने कोन पानि पिए छै हट तेरी कने तनी के कहै छै कल के पानि पिए ला हे तेरी कने तनी बजना छै ने तोरा ई पानि पिय ना बोतल वाला मिनरल वाटर छै ई पिय ना आयरन नहीं छै एमे ई कल के पानि पिए छै ई पानि पीबह कल के पानि पी सकै छै नहीं यहाँ पीबाब हाँ, ई पिय हेला सेब खा की खा जे करू मरू ई सेब खा बाप रे बाप सेब खा ना तू समतोला खा नाशपाती जे जे मन छै अंगूर तू हमरा कह छोड़ा के नहीं कह आ बुढ़िया के नहीं कह बुढ़ियो छै महा खतरनाक नहीं कहबै पापा बुढ़िया के नहीं कह बुढ़ियो जे छै बुढ़िया का आ ओहि छोड़ा के राम खेलना के पेट एके छै हाँ ओहि दुनू my बेटा का हाँ तोरा हमरा जे जे तऽ खाय के भगबै छै हमरा भगबै पते लगल छै पापा हे जी तेरी के मत नहीं पूछू तऽ। एते भगबै हमरा लगल यौ हम जब तक जीबै न तब तक तू सुख कर उ तऽ हम बुझै छी जाब हमर पापा जी रहतै तब हमरा दुखे हाँ तू सुख कर तोहर बाप से हमरा गपशप सब भेल छै तू टेंशन नहि ले आय बाबूजी एकटा कहै तऽ की हमर पापा कोनो धन संपत्ति में ककरो से कमी छै अरे बाप ए, नामी चारि गामी टोलमे लोग नामी गामी लोग छै उ से हमरा कहै छै कि जे मतलब गैर घप्ता घर कहै छै कथी कहै छै हाँ वएह हाँ भिखारी घर के भिखारी घर के कहै छै ने कहे वाला कह दे लेकिन तू एक पुतहु छ एक रति सुनिए क सौ से एकटा बाते कहि देते तऽ ओहो बात एक रति सुनिए नहि घर पापा। वाला छियै पापा जी हम सुनै छियै लेकिन की करी से हद से ज्यादा हमरा कहै छै बोले पर मजबूर कर दे नहि सुन ने घर वाला छियै एक रति बेसिए कहि दे तऽ एक रति ओकर बात के नहि अमखा राख मिलाइए के एक रति जे तू ही बड़ नीक रह हम ही एक रति दबल रहबै रहबह न तऽ राज करबह खा न तू आ जे तोरा एना ओना है जे तू हमरा कहि दे तू पानि पिय मिनरल वाटर सेब खा अंगूर खा समतोला खा नाशपाती खा अनार खा जैसे बच्चा पोसल मरचाइ की खाइ छ तू मरचाइ नीक लगै छै पापा जी नहीं मरचाइ नहीं खा मरचाइ नहीं खा नहीं उ खा ना ठंडा ठंडा सामान से खा ना तू खा स्थिर से कोनो टेंशन लेके जरूरी नहीं हम छियै ने जिंदा जब तक हम रहबै कोई दुनिया में तोरा दुख नहीं दै वाला छै खा तू अंदून हमरा तऽ अहाँ पे पापा जी विश्वास है हाँ खा तू अंदून खा सच में हमर पापा जी बाप बुढ़िया तऽ खटबंडी छै ए कहियो बाप का राज मायक देखना रही एते सामान हैं मिला ए ई चटपटी रखै छी कचरी मुरही ई अचार ई मरचाई तरुआ मम्मी जी। और बाप लाभ में रह मम्मी कनि पान के पटल हैं ए बाप घर में कहियो आइ देखना रही नहीं देखने रहियै हैं के आनि के देलकै तोरा हैं के आनि के ए कथी छियै हैं कथी छियै ई ई के के देल छौड़ा जब कहबै छै हम मानबे न करै छियै गए हम नहीं लावना छियै के लावलक रे पापा जी ला कथी छियै पापा आनि कऽ देतौ ओहि ओकरा हम घरमे रहऽ नहि देबै नतीजा लगा देबै यार गए घर फूटे तऽ गवार लूटे माय के हमरा तऽ शंका होइ छौ गे बाप रे बाप ई के लावलक ई रे ई तू लावली रे गे हमरा कोन जरूरी छै बाप छौ घर के बिगड़ल गे ओकरा कोन पानि कहै छै रे हमरा तऽ बुझि पड़ैया बाप ने कोनो गड़बड़ करै छौ गे हे गो बाप गो कोनो ठीक न जब ये सामान एकरा लाबि कऽ दै छै रे तू कुछो ने लाबि कऽ दै छी हम एकटा तऽ जरल हो नून एकरा देबे ने करबै मरि जेतै प्यास से तऽ पानि देबे ने तऽ करबै एकरा एते सहलियत के करै छै दुश्मन के नीक निकुत लाबि लाबि देबै गे ई बुढ़वा ने लाबि कऽ दै छै रे गे खुला ए, तोरा के चरे लाबि कऽ देलकौ एते सामान खुला पापा चरे जी। या देखी पापा हमर जी प्यारा पापा जी खुला चरे वाला आदमी के अखनी बकरी जकाँ ठोकि देलही गे एकरा हम खिएबै गे रे एते महग के पानि कहियो हम कहियो आँखो ने देखने रहियै से एकरा पिए बुढ़वा के कही ना बुढ़वा के सब खेल बुढ़वा के छियै नीक निकुत लाबि के दै छौ यौ आँय? दुश्मन के ऊँच के बैठकी दै छौ अने सुनू ना है या के चाट देबो ने या ना सुनू ने या ना सुनू ना बाप रे बुढ़ बकरी बाप। उड़ार से ठठा कनि बेना हक दियौ ना केना करबी रे बाबू के धार ना छियै हां धार न छियै तोरा 2 लाख कथी टका और विचार गहना छै? शरम होइ छौ मनमा 2 लाख टका और गहना की के जानै छौ हम जानै छियै तू जानै छी जो अपना काम में जानै अहाँके और एकटा साथी जानै लो साथी जानै छै साथी वाली गे मम्मी पानि दियौ कोन कप पानि म्या माय बाप देखना ये। कहियो चेत कर चेत ना तऽ बकरी खेतो खेत हम जाइ छौ मैं हम नहीं कह सकबो कही निक निकुत खिया बाप खिबै छौ तोरा तऽ नहीं दे तो सुखा के ऐठी भए गेलो गे गए छौ तऽ मखन के कहियो सपनो चमड़ी डह गेलो कारी खट खट चमड़ी लगे छै रोज में जाय जाय तऽ देखी घर में खा के चील के तोड़ देलकै दए के ने पड़ा जोगा गल जाइ छै खा के कलेजा के फाटैया एहिमे कोनो बात न छै रे गए हम की कहबो माय छी हम की कहबो गे हम की कहबो अपना जते गुड कर रहे हैं ना मैं बेटा का कर लियो हमरा कुछ ने हमरा फुलचौरी तऽ के कुछ दिमाग पड़े वाला नहीं छै फर्क हमरा नहीं तऽ पड़े वाला दिमाग आब घुरऽ लगलो टेंशन से कहियो गए, तक देखना मनुष्य छी कि जे मनुष्य के झाड़ छी हम तो कहै करेक्ट भए के दुनू जना मरि जो की कते ओकरा हलुक भए सहलियत छै जेतै बुढ़वा रहतै ई रहतै भए गेलै दुनिया भए गेलै खेपा गेलै आ दुनिया में कोई न छै कते समझेबो माय गे माय ए एकरा केना करबही रे बेनून दे से गरम से मरै एके लगै छै केहन खाइत खाइत सेब या ना ए कखनी के लाबि कऽ दै छौ तोरा आइ काल्हि खा कऽ और मोटा गेलै साँझ के खेल कऽ देखी और ने पड़ा कुंभकर्ण के दिया जोका लगै छै बकासुर जाना रहे तू यहाँ हैबी रे मुंह देखी ने कते चाकर भेलै एतने दिन में देख ले रंग रूप केहन भेलै चिकना गेलियै हैं गए ना तोरा घर में आगि लगल छौ तू जान हम नहीं कहबो बाप छियै हम की जे कहब जे तू दूटा माय बेटा सोचै छी ने निकाले के घर से ये फूल चोरी निकले वाला नहीं छौ छै नीक लगै छौ ना तरकारी नहि छौ घरमे वएह ने कुर्ता कोना छै तरकारी और नहि छै कनिया हां पापा जी तोरा जे हेतौ से तू भाँज कर, हम निकाल बना अंगना दै सँ पापा जी तब एकरा अखन नतीजा लगेबै तीमा तरकारी घर में कभी नहीं छै एकरा बाजार पठा पापा जी अखन तू मुँह में ताला मार मुँह में ताला मारि लै कहै छै उजरा नहि करिया वाला अंगूर करिया वाला महगा दै छै हां काला जामुन हमरा कहै ओ छै खाय के मन पड़ै छै आ पानी तू पूरी मिनरल वाटर पिय आ तू की कहै छै जे खाना जे मन पड़ै छ से खा भगवान कर लगे कुछ जे हुआ मन पड़ै छै से। सॉस आ घर वाला नहीं बेटा मिलल लेकिन हमरा नहीं ससुर तो चाही मिलल भगवान के दया पोता से भए मिलल। गेलै ने एकदम धन्यवाद एकदम धन्यवाद हमर समझियो बड़ा एकदम खुशी में ये पापा जी हाँ। एकटा बात कहू आज बाजार जाइ छथिन कथी ने नेबो उ खसी के भुटुआ होइ छै ने हाँ। होटल में रिन्ना रहै छै ए उ न नेबो तोरा लग न नेबो। जे खाइ ले मन लगै बाबू पापा जी दै ने नीक नीक अथी कुर्ता लाबऽ तऽ घर में लटकल छै घर में कुर्ता दै ने के कुर्ता मांगे छै भाड़ा दऽ कतऽ दै छै छै सुरता बाबा। तोहर के ओतऽ लटकल छै ओतऽ माने जे ओतऽ कुर्ता दलान आ मे। सुरता छै एकर कतऽ दलान में ओतऽ ललका कुर्ता हेतै हमर नना बा अथी एक दूटा किछो पापा खबर जी नाश्ता करबै कनी अच्छा मुँह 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 बंद कर अथी कथी खबा पानी पूरी पानी पूरी आ उ खसी के भुटुआ नहि छै होटल में भुजल हाँ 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 उ खाइ ले कते मन लगल छै उ लाइव दै छै ने तोरा तू टेंशन नहि ले ने हैया ले लाइव बीच में तू बंद लाइव दै छै ने तोरा हाँ हाँ लाइव ना दही ए तोरा तू तू धन तेरी में मैं अथी कथी कहलक पापा जी तऽ कथी लोते डाल जे हमरा देके वएह तऽ कहले एकरा चुप कए लिए कथी कहलक तू पानी पूरी आ खसी के भुटुआ भुजने रहै छै भूटान होटल में। भूटान भूटान? तू चुप धन तेरी में हाँ लाइव दै छै ने तोरा लाइव दै छै ने तू टेंशन नहि ले हाँ लाइव दही ना अनार हो आँय? अनार सठि गेल 2 किलो लाबि देने रहियै से करिया अंगूर आ करिया अंगूर नहि छै ने हाँ हाँ लाइव दही ना खेते पाला झोला लगा पापा जी और उ ड्यू ड्यू दियौ आ पेप्सियो वएह ड्यू हाँ बात तो तोहर दसना कहियो देखने ना तो डियो गए डी वाली गए अरे अरे चुप मुंह बंद कर गए डी वाली पापा जी देखू ना मारबा में देखा जी पिटना मारबा दत मुंह धरे अरे, अरे। से नहीं बिगाड़ देलियो नहीं मारी हले झोला ले जा डियो पीते गए पाँच हम पीना रे आप कहियो सबसे हमरा आय। दियो तोहर कोनो तू काम चुपचाप रह एक दिन तू एक शब्द नहीं बजबी मम्मी जी सब ई तोहर ढोल छौ मम्मी जी, बजबै पानी। छी हम पानि इनार का बेग छियै ना हम बुझै छियै कुछो हेरो आइ तक चिन्हलको ये कोई ना हम चिन्हा के की उ तऽ कर भागे खराब रे हमर जे तू जनबि गेली हाँ एकरा तोरा सब सब बतिया दिन ने करतियो, हम ई तोरा शरीर कर कुल लेलियो। कलंक जन्मल यौ। कलम आर कलम के नहि कही ना गे कोन दिन जनमल लो शनि दिन नहीं तो कलंक हे कोन दिन जनमल लो शनि दिन कि रवि दिन आ तोरा सेहो सुरता शनि कि रवि से कोन कोन दिन जनमल लो? रवि दिन ए पूरा भारत में तऽ रवि दिन दोकान बंद रहै छै तू को तोहर दोकान कोन खाली रहै हमरा दोसर दुकान ई सुनबै छै हमरा बात ई सुनबै छै रे पापा जी देखे छियै करे के नहीं करे जब तक पेटे में हुराठे छी कुछो भए तऽ हमर बच्चा के आ सुना ना तऽ इलाज कर देबू कनिया तोहर बाप के बच्चा छियै ई हमर बच्चा छै आयो। मुँह बंद कर कनिया हम जाइ छियै बाजार बुझलह तोरा जे जे चाही हम न ने जेबै रे साँझ धरि यदि गाबल गिला भेलै हमहूँ जाइ छियौ तऽ चौक पर गाबल गिला यदि भेलै हाँ, तऽ तू चौक। बुझि ले बाबूजी हाँ। नहीं, पापा जी हाँ। काल ना उ दिलीप सर डॉक्टर छै ना हाँ। उ चेकअप करे खातिर हमरा कहने छै आबले लेकिन तऽ ई तऽ नहीं जेतै कते पैसा लगतौ ओहिमे कल के वीडियो एक्सरे के सब चीज मिला के 5000 हे तऽ 7000 लाग दिया हे तऽ ई सब तऽ नहीं जेतै दुनू माय बेटा तऽ अपने दुनू गोटे देतै हाँ। देतै 10000 7000 लगे 10000 लगे ओहिमे कोन बात पापा जी हाँ एकर मम्मी तऽ केना उ टेक्निक छियै ओ बात छोड़ि दे 10000 लिअ आ जा ठीक छै काम पापा कर जी जाओ गुटुआ लए के आउ। हाँ भुटन, सब भुटन। कुछ तू टेंशन नहीं ले अनार छेबे करे आ पापा जी की पका दी खाना में खाना में तरकारी लए के आबै छियै आ तब तू खाना बनाबिहन हे तऽ पापा जी हम जाइ छियै ए एक रति राति धरि में जे टीड़ी फीसी भेलो तो तू बुझ ले चमड़ा तोर छड़ा लेबो से बात बुझ ले हम अपने सब काम कए लै उ छोड़ा जे बेसी टीड़ी फीसी करतो तो मारि ओकर बाप ने बांटा सकतो से बात बुझलिए पापा जी जाइ छियै हाँ मारि ने ओकर बाप ने बांटा सकतो से बात बुझ लही छोड़ा के समझा दिए कने इंग्लिश में समझा दिए मार मारे दे पर चमड़ा छोड़ा लेबे एक दे समझा दिए एक दे जते जाइ नहि छै तते शासने दै छै हैं बाप रे बाप अचम के बात छै हैं कनकी भी के कहने छलियै गे दाय माय तऽ नहि छौ बाप छौ कखनो हेतौ तऽ अयबो केना करबै समस्या तऽ सेहो छै माय रहितै बाप रहितै बाप तऽ छेबे करी बहुत चीज लए कऽ जाइ छियै देखऽ पड़तै नहि देखतै हम किया देखतै माय तऽ नहिए छै पूछऽ तऽ हमरे पड़तै की कर जे लिखल बाजारो देख सर जी नमस्कार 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 कतऽ चलि गेलियै आ देखियौ बाजार चलि देलियै बुझलियै ने हँ। आ घर में तऽ बुझिते छियै जे साग सब्जी के आइ काल्हि वर्षा नहि भेलै साग सब्जी के बहुत अभाव छेबे गेल है आ सब्जी अहाँ बेटी के बहन देह नहि यऽ वही तऽ खातिर आब की करबै अहाँ आब घरो ओकरा लए अहाँ टेंशन नहि लिअ अहाँ एको रत्ती ओकर फिकिर नहि करू। समझी अखनियो रानी बनि के छै यौ। केना छै ने? एह बाप रे बाप। समझी अहीं के देख कऽ हम आब अहीं के देख के नहि, लोग आब तऽ कहल- गलती अहूँ बेटी के हँ आ गलती हमरो बेटा के। हेबे गेलै तऽ। लेकिन अपनो के दुनू समझी तऽ की कहै छै जे जाय जेना जाय हे यौ, जाय, जाय। निमाहि लेबै आब कते आब दिना जे हम सर जीबे समाज करब। कहि देलकै क्या देलकै तऽ ओ तऽ करऽ ने पड़तै। हँ ओ अहाँके मेजमान के जी अहाँ अपना समधिनिया के मानि लिअ हमर परिवार के, हँ हँ ओकरा बात पर नहि चलू। नहि चलबै, किएक कथी तऽ नहि आब चलबै? घर 2 के किलो गार्जियन अनार, 5 किलो दूध, दिहे पड़ै छै दही, सब्जी। घी, घर में कोनो चीज के कमी दिहे पड़ै छै बात। वएह रहे सब्जी कनि घटि गेल रहै तऽ कहलियै जाइ छियै बाजार आ जे जरा मन जा हँ से खा। तऽ अहाँ कहलक ने फार्मेसी। हँ हँ देना छै तऽ अहाँ ओतहि जाइ छियै समझी जी। हमे ओहि सबके देख के नहि, हम कहलियै प्रतिष्ठा वाला लोग ए छै बाप रे रामचंद्र बाप, समझी कोना हम। नहि यौ कहू तऽ। हमरा कनकिर ए 10 टोल मे नाम तकलीफ नहि रामचंद्र जी के चलै छै आ हँ। ताहिठाम जे छै से हमरा घर मे गलती नहि नहि सएह कह तऽ चलू ने आब की नहि, हेतै? आ बाजार साहब जी जाउ ने ताबे चाह ताह ओहिना बनते पियब हेतै हेतै। आ नेमो पानि दए गर्मी तऽ गर्मिए छै। बड़ गर्मी, गाड़ी नहि भेटैया, टेम्पू मे एकदम से कहै छी ठीक साल लोग करबै किया बूढ़ आदमी समस्या भए गेल। अपना देश मे सवारी साधन के महान कमी छै। बड़। अहाँ जाउ हँ। द्वार पर अहाँ हे देखै कनकिरबे छियै। या समधिन कहलियै पहिने बेर छै देखलियौ ने ए समझी हे। आब अहाँके नहि देखेबै तऽ ककरा नहि, नहि, सहिए देखेबै यौ? साड़ी ए हे, छोड़ी ई साड़ी। कलर के बेसी पसंद करू। ओकरे ले अहाँ अपना कनकिरबे लेलियै की? लेलियै सादा साड़ी ब्लाउज है कता देखियौ ने यौ। भए गेलै टेंशन के जे भए सादा गेलै। साड़ी ब्लाउज पकड़ू समझू कहलियै बुढ़िया देखते आगि भए जेतै। कहलियै नहि वएह कहलहुँ नहि तऽ हेतै तऽ लोटो तोटो नहि सही बात सही ना हम जे नहि छै ने जे जानलियै से केलियै। घर वाली नहि ने हे? छै। ई कने मिलाइए कऽ हँ। अहाँ अपना कनकिरबी तऽ अपना मिलाइए से कऽ दए दियौ। जैतियै ने कहबै दाइ गे गे समधिने के दही तोरा हँ मान सम्मान कने सौसे के बुझै नहि हँ छियै। हँ बुझल यऽ। आब जेहन बुद्धि हमरा छै ओहन नहि अहाँके छै। समधिन के नहि यऽ नहि छै। तऽ आब करबै की मिला कऽ जे छै तऽ हम तुरंत गेलहुँ। अहाँ कहबै समधि खाय खातिर आबै रहल नहि। कहिया कहलू यौ, कहिया कहलू अहाँके? चुपू ने, कहिया कहलू अहाँके जे खाय खातिर आबै छै? ई के ढक्कन के बेटा रहे से तऽ एना रहने बना। नहि से बात सही छै। ई बुझियौ ने बेटा के बदला बेटा आइ अहाँके जमाए बेटे भेलै ने यौ। भगवान के कहै छै हैं? पापा, एकटा अखनी नहि कहू तऽ तऽ दिअ। सास ससुर मरै छै हँ। तऽ की कहै छै जे गाड़ी आबै छै नहि। जाइत गेल ओहि दिना गाड़ी जाय वाला छै रास्ता। अच्छा। आ ने कहू तऽ हँ। सास ससुर जे मरै छै तऽ बेटी भोज करै छै ने? करै छै ने। बेटी जमाए करै छै ने? हमरा तू के- बाप समझ के करै छै। राति कऽ मोरबे मोरले रहि जेबै। नहि ओ टेंशन नहि लिअ, जाउ अहाँ द्वार पर कानैत नहि जायब। नहि अहाँ एहि कि ना। हंसी खुशी से जायब, जाउ। समझे? हँ। सबेरे या। सबेरे चलि आबै छी तब चौक पर जायब अपनो के। हेतै, हेतै। लिअ लिअ जाउ। देखै छी मम्मीके अङ्गना घर बहारै छै, हम बैसल छी, हम की करी, हमरा अवस्थे नहि छै अङ्गना घर बहारैके, हमरा तऽ लुहुरलो नहि छै, हम केना कऽ बहारबै? मम्मीके हम देख कऽ हमर साउस बहारै छै, हम बैसल छी, वला बात नहि भेलै। हमरा बहारैके चाही, करबै तऽ करबै कि हमरा लुहुरले नहि छै, हम बहारबै केना कऽ? कोन पुतोहु एलै हमरा घर, की करबै? एहन दुनियामे हेतै, खा लै छै आ सुति रहै छै, खा लै छै आ सुति रहै छै, की करबै? पुतोहु एना से नीक असगरे रहियै तहीमे नीक रहै, आ पुतोहु एलै तऽ आओर एकदम से भीड़ पड़ै छै, की करबै? लोग जकरा कहै छै कहबीमे जे दुश्मन नहि कोनो काज के रहै छै आ खाइ छै आ भोज हमरा घरमे अथी पड़ल रहै छै, सएह छै। माय गे एकोटा कहल नहि करै के ना लै छै। ककर गाँधी टाके पेट बना कऽ हमरा घरमे हमरा बेटा के कपार पकड़ एकदम से घरमे पड़ल छै, मलकाइन बनल छै। कथी भेलौ गे? ककरा कहै छी? केकरा कहबै? ई काम है गे, आबो तोरा घर मे के करतौ? के करतौ? नहि जो करनार तू रहै छी तऽ एकरती ओ जे छौ से कोहा वाली कतऽ घास उठा कऽ घरमे राखि देलही, तू रहै छी एकरती डरो लागे हमरा तऽ गुदानबे ने करै छै। गे कुछो छै तऽ घर मे खेतै आ पसरल रहतै कि काम करतै? पसरल रहै छै। आ जे यश करे छै, जकरा साउस ससुर नहि छै, ओ नहि करै छै, नहि खाइ छै। कही ने जा कऽ। ताकैत रहै छी मुँह, हे कथी छी, कथी मोबाइल मे भिड़ल छी? आँय? मोबाइल बाप जब नहि देखने छी, जो ने अंगना बाहर, अंगना बाहर पसरल रहै छी, खा लै छी पसरल। गै तोरा की कहना छै? तोरा करै ला काम नहि करतौ उ रे, देखै छी ना ना कथी रे? कथी ला नहि करतौ? घुरै छै। ककर कहाँ की उठा के हमरा बेटा के कपार पर बैठ गेलै एकदम से मलकाइन बनि गेलै हमरा घर में आबि कऽ। देह रखना रहै छी आब नौकर नौकर छियै ई सब चीज खा के देतौ खाइ लए तोरा आगू मे परिस कऽ। नहि करे बाप नहि रहतियो ने हमर तोरा साइड मे तब तोरा देखा देतियो नतीजा। करबै बुढ़बे के साइड मे छै जे ओते कऽ कऽ करै छै दै छै ने। घरे के मेन खूटा झुकि गेल छौ तोरा दिसन, ताहि दुआरे बक्से बकैस देने छियै। तब तोरा काम तऽ करे पड़तौ, अंगना बाड़ा जल्दी पानि लाबि कऽ खूटी लगबै लए जाय पड़तौ। हमरा आरके नहि रहै ढीर पेट, हमरा आरके नहि रहै बेटा बेटी, हमरा आरके नहि जन्म। नहि हमे ऊपर से बरस के आयल छी, बरस के आयल छी। हिनका आरके नहि, हमरा एतने टा के रहै, तोरे टा एते टा भेल। हाँ फोल्डिंग वाला पेट छियौ तोहर। नहि सकै। फोल्डिंग वाला ए, दुनिया खोल दे पसैर रह एना के। मर के है जी के है, लेकिन हम काम करबै, लेकिन अहाँ माँ my बेटा चुपचाप रहो। हमरा तू यहाँ नहि कर से हम कहि दै। तू कहिया तो तू दुनटा जे चुप मन रह। होइ छौ से कह, हमरा तू बजेबो टा नहि कर, बुढ़िया छै ने। हाँ तो तू दुनटा ओकरा चुप बजा। रह, तू दुनटा। यहाँ या वहाँ, वहाँ या वहाँ, कतऽ गेलह तऽ कतऽ ना, की भेल तऽ कुछो ना। देखी तऽ कते भान करै छै। एक गुण बाल आ तीन गुण बाप रहै। तोरे टा पेट छौ। हाँ? छै ने, ए, फंठा में लगै में पुतोह एलै। हटे। दक्षिणा धारै छै। खैते खैते तऽ सिखा गेली, मन तऽ कहै छै मारिए दी खूने खा दिए। के छी की छै की लेकिन केना कसाई छी मरै छी खदे खदे रा। जहिना सकबै तहिना ने बाहर पर नहि लुहुरा सकै छौ ओते दूर तक, केना करबै? जहिना होइ छै 3 डे में हेतौ बाहर और 3 डे में बाहर। तऽ बाहर छै, बाहर बाहर। तऽ नहि ने कहै छी बाहर। एको बेर डाँर नहि उठबी, सारा सिर भात। देखे कतबो my समझाबै छै तू नहि करबी, एकरा से एकर मन लोक केना हेतै, जेतै केना गा से जोगाड़ लगबै छै। तू जाइ छी अपने से लब लब करै लए। नहि करै छै, की करबही रे? नहि करै छै, दै ने गर्दनिया, दै ने पिटना गे। एहन जान जी छै पेट छै, कोना भए जेतै, मरि तुर जेतै बच्चा बुच्ची, की हेतै ओहो डर। देखे मरे जिए के गारंटी हमही लेने छियै, ठेकेदार हमही छियै, जम राजा हमही छियै। हाँ के मरतै के जीता है? चल तऽ ओकरा पानि चलेबै, कभी पियाज आओर पटबै लए पानि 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 जन के पानि पानि भर के लाते कुटी सा नहीं लगे थे। आ वो बेसी लबर लबर नहीं कर, सब कर दे तू मैं तू ऐसा ऐसा कर। हां ए चल निकल। वाह नहि तऽ बाहर डाँड़ दुखा गेलै हमरा आब। अखनी ओकरा की भेलै? ओकरा तऽ एकदम नतीजा लगा देबै, सब कर्म करा देबै। जब ओकरा बच्चा तच्चा नहि नोकसान नहि करेबै ता छोड़बै नहि जान। ओकरा अंगना बहरेबै, पानि लबेबै तब पियाजमे कऽ पानि दियौ। कथी छियै हमरा घरमे आबि कऽ हमलकान बननाइ आ हमरा माय हमरा बेटाके उल्टे दुख देनाइ राजपाट पर, ओकरा दुख देबै, ओकरा निकालबै घरसँ। जइयो ने छै तैयो अखनी की भेल? ए देखी भान कते करै छै। उठ पकड़ हे ओते बोलो सब भान जगले बात बोल चल उठ। ओए उठ, की गमे छी? ए तोरे टा छोड़ी, तोरे टा छोड़ी। बोल पकड़ जल्दी। कथी छियै? चल जल्दी, की गमे छी तू? चल जा, चल जा, चल जल्दी, चल जल्दी, चल। की गमे छी? चल जल्दी लड़ा मला रजुआ रोटी नहि बुझै छै। चल जल्दी, की गमे छी? खर्रा तोड़ि देबो हमरा घर से केना कऽ निकलबी? सास में की फर्क जेतै? कोनो नहि, एहन सास तास हम नहि बुझै छियै, एहन my बाप नहि बुझै छियै हम। कम से कम एहि बच्चा के तऽ दया कर माँ। कोन बच्चा के दया करबो? ई बच्चा हमरा बेटा के नहि छियै जे हम दया करबो। दया करै छियै सास के या बच्चा या चिलका। चल सारा सर भर जल्दी। तोरा दे हे मारबो अखनी तऽ तोड़िए देबो। कही ना सर करी ना अपनी ससुर के बाप को, सर करी ना, सर करी तो बाप का सारा सर दोल भर ना। कहाँ भरे छौ? भरे छौ कहाँ दोल? सारा सर भर ना, भर भर सारा सर। की कमै छी तू? ससुर के सर करी ना, सर पारी तऽ कोना गेल? मरै छी। बाप के सर करी ना, सर करी ना, बाप के सर कर ना। कतऽ ससुरा में रखल छै? चल सारा सर दोल भर। 10 दोल पानि ला चल दिहे मालदार के पुते घर मना कर। जहिया से हमरा घर गेलै तहिया से सुख चैन से नहि खाइ छियै दुनू माय बेटा। कहियो सुख चैन से घर में रह दै छै? जहिया से एलै हमरा घर तहिया से एकदम से सुखा कऽ परास भए गेलै और टेंशन चिंता से दुनू माय नहि उठै छै। नहि उठै छौ? जेना कपार पकड़ले आ तब उठा कऽ तू लए चल, बेहोश कए देबो। सोर करी नखनी बेहोश कए देबो तोरा, मरिते मरिते एहिठिना सुता देबो। हाँ भांग आ खेला जहिया से हमरा घर एलै तहिया हमरा हमरा बेटा के ई सुख चैन से नहि रहऽ दै छै नहि एकर दाना खा दै छै। की भेलै दाइ गे पुछबी देखै छी कहै छै ने रामचंद्र समझी ई की दशा केना छै एखन की भेल दाइ गे एगो बाप एगो दाँती लागि गेल छै एगो दाइ गे दाइ की भेलै गे? की भेलै एगो बाबू दाइ गे गे साथे की एगो एगो की भेल बाबू एगो सुगा हमर एगो एगो की भेल एगो की केलकै भगवान अगर यो समझी भेटल नहीं करके बड़ी नीक से जीवे। एगो नहीं करू बाबू एगो ए बाबू हमरा रहबो एगो जाय अगर ना शादी ना जियो बाप शादी बाप जियो बाज ने कोन दुख भेलू लड़े नहीं सकै छियै आ तैयो दरबार देना एगो बाबू उठू उठू तऽ एगो की भेल एगो एगो कथी लए काम बाबू करै हमरा छी के रहबो कहलकौ तऽ हमरा काम लए चल करै लए गो। बाबू हम नहि रहबो तऽ सब अखनी भेटलै कैसे बड़ी नीक सँ सेब अनूर केरा लाडू सब की देखी की की नना आयल से तोरा चुप रे की भेल कथी कथी करै छी चल न तारा के कहै छै काम करै लए समझी कहै छै कोनो काम नहि कहै छै करै लए ए हाँ बड़बड़ घड़ी भाषण जाय आ नर घड़ी कहे कते ये बरी ये दे बुझ गेल ने एना तू ओकरा दुख देबी ना तऽ भाग एगे भाग्या ना सके उ सूप पीट के खाइ उ बूट भर के ले जा इएह सब चीज एक नहीं सवा दुई तीन पाँच लगा के काम करा अपने भागते नंग लए के परेशान आ छै बढ़िया तय के एकदम ओरिजिनल अंग्रेजी बजा बैंड बजा कैसियो रहते सबटा डांसर रहते साज बाज के साथ में बियाह करबै हाँ हमरो लोल सब इएह ए छै पसंद छै हमरा कहे ना बलो से बाप कहते बाबू रहते तखनी मीठ मीठ बोला बाप जखनी गेले तखनी एकदम गर्दन पर छुरी चला दे बाजार गेलै ओकरा दशा जे करऽ लगलियै कहै छी ने ओना बेहोश छै कल पर तो छोड़ि दे मरऽ दे। मोरियो दे जते वही खातिर हम खसलै हुआ भागलियै कहलियै परानो छूट खसि पड़ल रहऽ। खसि पड़ल रहै। पानी ने पानि तानि नहि ने देली कुछो ने देली। दाँती लगल हेतै मरि गेलै तऽ आब आ जेबो नहि करबै छोड़ दे नहि जाए देखै छै अपने ओ आबै छै घिसियती आ बाबू एतौ तऽ एकटा बात कहि दियै कि हमरो आरके तऽ बड्ड रोकल यऽ ई अपने छम छम करै छै अङ्गना घर करै लए पानि लाबै लए मालके कुटी लगबै लए कहै छै हे कनिया नहि जा हम छेबे केल छियै तोहे एहन देह लए से सब तोरा नहि होइ छौ बजऽ कहबै डरो होइत रहै मारऽ लगै छै छै तऽ नहि देखै छी पनिया दराज छियै एक बेर आँखि गुरार छै तऽ बजलो बाद जी उड़ि जाइए नहि होइ छै बजल गे कते सब दिना तू डरे राखबी आब की लेबी तू गे ये चुप ना एगो एते बड़का आदमी दस ना एगो 10 कट्ठा बेचियो के लगा देबै तऽ नीके हेतै लेकिन तोहर ससुर के देख के हमर लाज जे छै ने आब ओकर बचल नहि। बहुत चीज लाभ नहि छै दाइ गे माय नहि छौ ने तऽ तू नहि बुझियै माय नहि यऽ बापो सब दिना ओतनी क्या एलै गए सुनै छियै बुढ़वा आबै छै गए चल ने दाइ गे माय गए मारा। के कहल गए तोरा कोई कहे छौ भागि छौ तऽ तू भागि जाइ छी दसना के बेटी छी कोनो तरह के तकली ई के छियै एहि के तऽ दाइ गे एहि के तऽ बैठू माय गे कनिया जे एकरा के भांगल के गे ज्ञान गेलियै इएह भांगना हेतै इएह इएह भांगल ए तऽ कोन तोहर सोना के लिट्टी भांगि देलकौ चोर नापै छलै या मटकुरी लगा चोर नाप के दै छलै सारा मोहन चाही रामचंद्र के बेटा से मटकुरी लए कऽ चाउर नापै छै जा परानी छै त्या मटकुरी चाउर लगै छलै तहिया सीझेलै तहिया से बढ़ि गेलै जखन ये चौरचन करै छै तखन ये पोखरि पोखरिमे घुमा कऽ फेक दै छियै हम। के छै ई बाप छियै? ई के छै? नहि के के छै? ई के छियै? चिन्हबो न करै छियै। एकरा की भेलो गे? देखलियै बापी लग भवन कए देना। नीक से ए, बाप आवाज की भवन पसारि दै छी। बाबू कोन घर मे आबि कऽ देखी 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 तऽ कोहे नहि पेट हल गेल छै आ बैठल छै। नहि गेल। कोना टहल तऽ बेटी करो, बेटी के करे न दै छियै। ए तोहर के छौ? बजै छौ, बोलो। माय छियै, हमर माय छियै। आज कतऽ सब नहि आयल तोहर बाप? फेर जब केलकै ओहि दिन आयल रहियै। गेल रे ममहार, ममहार नाता पड़े ला। ए, बाप में बेटी नानी वाला नहि बनै जेबै। छै बड़ी बेटी वाला। हे गे, ई पकड़, नमस्कार समझिन के करबै। हमरे दुख समझिन, नमस्कार करू ने समझिन। हे हमारे बेटा नहि करै छै नमस्कार, नमस्कार करै छै समय देबै छै नमस्कार की समझिने में छै। आ पहिने बेर भेटल। कोन समय दे, कोन समझ? हम कहलियै तोरा मरि कहना छै गेलै हम छै। हम स्वीकार न छी तोहर बेटी के। के कहता? ला ना। तोरा स्वीकार न से हमर फरक नहि पकड़े। नहि पकतै तऽ चुपचाप बैठबी आ समय दे समझी। रामचंद्र समधि जिंदाबाद, जिंदाबाद। हाँ, तोरा जिंदाबाद। से हम नहि तऽ हमरा तकै आरके कोनो प्राणी के हाँ बजली तऽ मरुआ बड प्यारा हगे, तऽ मरुआ गड़े चियार गण हैं? चिया रे। अखनी तोरा भारी बुझा है छ। ए, समधिया ने, समधि चुप लग एगो बाबू, एहन नहि तऽ कानू, बजै एगो छै नहि लोक। कानू, हैं? नहि कानू ना, हम जो ने बाबू एगो चल जो। वही तो। समधि एकरा लए कऽ चलि जाउ, ओही लए कानैया। कथी लए? कहै छै जेबै गाम। ई कहै छै? सबके हमरा कहै छियै। ए, एलियै डरिया पर कहै छियै बाल्टीन ओ न ओंघरेल है, ई ये न ए, ओंघरेल कहैत है। कहैत हारि गेलियै, नहि जाय लए पानि लए तऽ चलि गेल अपने, केना की करतै? गै, सब तऽ वएह न बुधियार छौ, तऽ तू कथी लए जाइ छी करै लगे? ई खूनी लगा कहियो, खूनी लगा तऽ हमरा आर के। हे भगवान, की लगा के लए जाउ अपना बेटी हमरा के। नहि तऽ हेतै कि नातिन हेतै तकरा जनम दही आ तब हम बोलियो। यहाँ के कुछो कहै छी हम, हाँ। लेकिन ई तऽ हमरा घर में छै ने। हाँ, हाँ। मान के चलऽ पड़तै ने। न चलऽ हाँ, पड़तै तऽ से। ओ कहि के हारि जेबै, सब करै छै कहि कहि आ ई रहै छै अपने सुर में। तोहर बेकली जकाँ करै छी कथी लए, हम से पूछै छी। जे चीज कहबै नहि करै ला, आब गैस कहबै हाँ चीज करतै। की कहै छै नेतवान? अते दिना भेलै, कहियो ने कहल चलबऽ दियै, चलबऽ देलियै। एक रति सुर पावल के चल गेलै काल पर फाइन के खसते मरते तऽ खूनी लगतै ने हमरा सब। समधि भेटलै हमरा रास्ता मे। एते एते जूस के बोतल लाबि दै छै, अनार, काला समधि जामुन। कहै छलै हाँ? अनार तनार। केकरा खाय ले? एकरे खाय ले की? नहि, शरीर तऽ ठीक खाय छै तऽ खाय छै ने, तऽ कोठी गोड़ा तर मे लए छै, सबटा सड़ि जाइ छै। दाइ हे गै, गलती तोरे एकोटा छौ, ने हम कहै छै की जे सासो के कह एकटा सकबै? ए, सासो के ने कहै छै एकटा दए दै छियै हमरो। हमर माय छै एकटा नहि दै छै खोटि के, सड़ि गेलै तऽ अहाँ सड़ि की गेलै। करबै? अहाँ आब खा पी कऽ ए, की आ सड़ा करबै? के फेंक दै छै, पैसा लगै छै धिया ने ओहिमे। पुता खा। गै, डायरेक्ट कथी लए बाजै छी माय तू? बजै ने दऽ, आइ काल्हि के लोग रे, बजै कोनो छै। समधि भेल छै नीक से मिलान केने, ई समधि नहि ने रहतै, दोसर करबै। हँ, से तऽ ठीके बात। समझी गै, हे गै। हे गै, ने तोरा कहै छौ माय नहि छौ तऽ बाप छौ ने गे दसना। कोनो चीज के कम नहि हुआ देबो, जहाँ तक हम बुझै छियै तते लए कऽ एलै। महीना लागि गेलै, महीना मे एक दिन एलियै, कोई नहि जगह दस ना। समधि हमर बड़ी पहुँचल छै, चारि गोरमे बैठै छै पंचायतिये दिना हम सुनि आ लेने। कहब तऽ कहब कि हैया ना। देखह, कहै छ तू। ई केकरा लावलै? ई की हेतै? एहन एहन लोटा हमरा घर में फेकल रहै छै। आ तो आहा गसम टॉयलेट में राखल छै एहन एहन लोटा टॉयलेट में। हँ, नहि तऽ हेतै कि नातिन हेतै पानि पिए खातिर कहलियै गिलास लेबै तऽ जनी जाय सब छोड़ि कऽ मारि दे, लोटे लए ले। बहुते मजबूत छै बाबू, देखी। हे, बहुत महग हुलास कंपनी के लेने छियै साड़ी, ले साड़ियो लाभने छी। हे देखै छी। बाबू ककरा ल ककरा ले सादा साड़ी भेलौ और ककरा ले? तोरा खातिर लेने छियै, कहलियै पहिन ठे छै तऽ लिअ पड़तै ने, ककर बाबू, हम नहि रहबो तऽ रहै छै एकदम सँ। कथन गाममे की जेबही? माय नहि छौ, बाप की कर सकतो हेतै? हमरा राति भी राति कहुना भए जेतै। दाइ, बुझै नहि छी, तोरा कोनो चीजके तकलीफ नहि ने होइ छौ? राय राय के बुझबी कते तकलीफ होइ छै। हँ, ओहिना होइ छै। सौ सास ससुराल जाइ छै ने कोइ तऽ बड़ी दुख आ तकलीफ होइ, तकरा झेलऽ पड़ै छै। तऽ मायके नहि छौ समझेतौ, बाप भए कऽ कते समझेतौ? की तू अङ्गुरीमे हाथ धऽ की माय तोहर चमकाबै? की करबो हम जब दुआरि पर समझी भेटल रहै छलै। बाप बेटी। भेटल छल बाबू। एहिना रहल रह, एहिना बैठल रह ने, चिपकल रहो फेविक्विक जकाँ। नहि नहि ठीके छै। अखनिये से गप करै छै बैठ कऽ, हैं? बेटी के कान भरै छै, कते सिखबै छै पढ़बै छै, जेना कते दुख दै छियै। एकदम हे गए, ये है न साउस, ये है न घर वाला, ये है न ससुर, तऽ भगवान के तू नहीं देख सके बाबू। यहाँ बेटी के बात, यहाँ बेटी के बात की है, चाल चले सादा निमे बाप दादा कह दै छै कान देना निकल जाइ छै ओहि कान देना। बाबू जाजू खाना पकाबे खइयो। हाँ बढ़िया दादी भिंडी छौ ने? हाँ छै। अब तरकारी नहि खाइ छै, दूटा उनटा दिअ हमरा खाली। दूटा से भए जेतौ, दूटा से भए जेतौ। भए जेतै ने हो। और जेना बाबाजी एहिमे छै। हैया अथी छौ। कथी? केरा छौ आ अनार छौ आ सेब छौ। एहिमे? हाँ। लेम खाना। अथी छै जो काम कर। जते लाभ नहि हेतै ओहिसँ दुइ एगे बरख तोरा- हेतै हमरा कोठी गोड़ा। तोरा खातिर तऽ हम सब जमीन जायदा बेच देबै, फरक पड़तै 10 खाइ छै तऽ खाइ छै, नहि तऽ टेबुल तर। रामचंद्र से ने जाओ ने दुआर पर बैठू ने। ए, जाइ छै तोरा की है या ना है छौ, जाइ छियै। काल से रहतै और कोई नहि छै ताहि दुआरे। कोई केना के नहि जाय, हमर समधि खास सब खास छै। भेटल रहे रास्ता तऽ दुआर पर चलू ने, ओतऽ बैठू। बोलो से ठंडिया नहि फुरै छै एना के। अंगना मे मोगी अहाँ मुनसा जुका बैठल नहि छै, घन और घन ओतऽ चलू। जे मन ओतऽ। है जैसे कहियो मनुष्य हवा दू नहि हेबै मनुष्य, मनुष्य भए कऽ हम की किया करब? कहै छै जेतै ना। हाँ? कथी लहला है? कहै छै जाउ दलान मे साड़ी बैठल। छूट गेल रहे। ले जो साहब। दलान में जाइ चलू छी। चलू चलू। जाइते छियै, ओना छोड़ न तू। कहाँ देखिया कथी चाहिए? ई साड़ी छै। तऽ देखो ने दे साड़ी बुढ़वा लाबलक बाप। हमर पापा ने नहि। तऽ लाबऽ ने, ई तऽ हमर लेबै ने। तू तऽ ई कपड़ा पिन्है छ तऽ साड़ी तू की करबह? ओ हमरा लाबि देना छै। ऐ तू साड़ी पिन्हबे नहि करै छ। नहि पिन्है छै, बच्चा हेतै तब पिन्हबै। बच्चा हेतै तऽ बच्चा के बात सोचल जेतै। जाइ छी साड़ी लए कऽ गे। बाबू हमरा बहुत प्यार से देने छै, नहि देत ना। प्यार से की? तू हम कपड़ा एते महग के पिन्है छै से होइ छै, ई साड़ी तऽ हमरा बोलू हमर बाबू भेलै। देने छै हमर ना। बाबू देने छै तऽ की भए गेलै? आइ तऽ कोन चीज देने हेथिन इनकार का? तऽ बुढ़वा जे लबले कते सामान दै छै से नहि भेलै? हैं बुढ़वा के, हैं? ए बुढ़वा के भेलो, हम के भेलियै, हमर बेटा के भेलै? नहि ई नहि देबै, लाबा। कथी छै? कथी के फसगत छै? कोनो फसगल नहि छी, साड़ी लाबल के समधी तऽ साड़ी नहि ने पिन्है छै। ए पिन्है छै नहि पिन्है छै तऽ ओकर ने छियै। तऽ ओ साड़ी हम लए लै छी। तू कथी ले लेबियै? बूढ़ो में लबका पिन्हबी? देखी लग छै तऽ की भए दही ओकरा गेल? दही। हम मनुष्य नहि छियै? ओकरा दही, ओकरा नहि, कहै छौ ओकरा दही तऽ केना सुनै ने, सुनै ने के छी, ओकरा दही ने। नहि देबै, ओ पिन्है छै कहै छौ कपड़ा। मारबो ने, देखिए मानार छै, मारबो हिला के तऽ मुंह कान सब फुटि इएह जेतै। खाली सब काम बिगाड़ छोड़ छै दे। अपना घरमे इएह करै छै। हले ला। जा दखनी। बाबू छोड़ देथिन, दए देथिन ओकरा, हाँ दए देथिन। कथी ले देतै से? तोरा के नया धया छै, तोरा के पिन्हबा तऽ नहि हमरा हेतै। खुशी रहबै ने साड़ी पर, दए देथिन। नहि, ओ साड़ी वाला बात नहि छै, एक दुश्मनी साधे वाला बात छै। जान तू तू ई राख ने। ओकरा पसंद एहिमे छै। एहिमे की कहै छै, अनार छै, बुझलह? ले ले। कथी ले दै छौ? छोड़ दे ने, बूढ़ छै, भंगलो फुटलो पिन्हते उ बूढ़ छै, कथी पिन्हते उ? अथी की कहै छै जे एहिमे अनार छै, बुझलह? आ सेबो छै। हाँ। जा उ की कहै छै जे उ राखि लिअ अलगेमे। कहाँ देखियौ की सब छै? छोड़ ने, तू की देखबा? देखबै मुँह ने एहन हम। लगल पड़ै छै तब तऽ मन छै हिला के मारि जाउ, मुँह कान सब कर फोड़ि दी। हम नहि देख सकी। कथी ले देखबा तू से? कल देखबा से? धिया पुता छै, धिया पुता घर में खेतै कि बूढ़ पुरान खेतै? हमरा देतै तऽ हम नहि देबै झोड़ा ओकरा राखै लए। कथी ले छै? तू कथी ले लेबह से? बोलो से बोल जा ना मन। कथी कथी भेलो गे? कहै छै झोड़ा देख दे, से नहि जा देख। ने देखा। कथी कथी लाभना छी से? छोड़ ना तू, किछो लाम ले छै, छोड़ ना तू। खिया के बना दे 3 कुंटल का कन्हा बलाइत गेलै जे चार चार गोड़ा से दुआर पर आंगना टॉयलेट करबै ला, पेशाब करबै ला। तोरा से ओते जरूरी नहि छै। की? पोता भए गेलै ने, वएह जिंदगी अइ। पोता नाम पोता रोशन कर। पाल नहि उड़ से कह दै तोरा छियौ। सन बेटा होइ छै ने, जिंदगी में मरि जेती कहाँ से देखिए ठीक। थोड़ा के दे। हट, थोड़ा बेसी बुझे के कोशिश नहि कर, जा। एहिमे बहुत सामान छै, जा रखिए, बहुत सामान छै। मोर तो नहीं, एकरा एकोटा लकड़ी नहि देबो ओकरा। जा, मुँह मारि जो नहि ना देबो। नहि नहि दिया लकड़ी, जो झोड़ा ना। देखियौ ने, झोड़ा देखियौ। जते तू सतबै छी ने हमरा। एकरा दी देखैयो टा कथी ले देतौ? छिना लग ओकरा से, कथी ले देतै से? देखैयो टा दे गौ बाबू रे, अनिया ने ले। किलो का किलो। सन तऽ ओहि लोग लग नहि जुमै छौ, 7 दिन से कहै छौ मुर्गा माछ, माय के चश्मा ला मरि गेलियै, देखी चश्मा के। ए हाँ, ओकरा आब बाप फैशन पिन्नर होतो। बनलै। बाप पिन्नर हो चश्मा। देखी गे ला बूढ़ में देखी। हाँ। बूढ़ मां तोर सामान सब कहै छै लब लब गाड़ा बूढ़ बौकार। झोड़ा देखी ना, ना, लाई छोड़ा, ला झोरा, ला ना झोरा। ला ना दै के। झोरा छोड़। ला ना दै। हमरा दै छै। कपाड़ो हमर लए जेतै। जा तू राखे घर ए, में। कते प्यार भए गेल छै पुतोह से देखी फेर पहिले। बैठते छी। आँय? देबो अखनी। नहि कही नीक बात, नीक बात में धार होइ छै। उठा देलियो तऽ फेर नीक बात में धार होइ छै। कनिया के तरह के कुफर उठेबी मारि उठेबी समझि गेल छै रे नहि कहबो से केहन गेली हम कोन समधि हमरा समधिए नहि छै हम समधि के मरम की बुझबै देखबै की हम देखने नहि समधि हमरा आरके कोइ नहि छै समझि छै यौ तोरे समधि छौ तोरे पुतोह छौ हम आबो सब कोई तोरे छौ हमरा को कोई छै चाह बनल है नाना आबो हाँ, सब जी हो हाँ नमस्कार यौ एलियै बाजार से एलियै ने हाँ यौ बैठू अथी की कहै छै जे हाँ ओ अपना कनकिरबी के हाँ अहाँ ननद जाउ कतऽ एलियै ननद नीक जाउ? अपने घर पर है हो हमरा धिया पुता ओहिठिना हेतै बुझलियै घर बाली नहि यऽ अहाँके समधिन नहि यऽ के रेख देख अहाँ तऽ की ने की बजै है, छियै तेरी बात। चारिटा जन कए के राखि देबै यौ पैसा हम तिरबै पैसा तऽ हमरो बड जे समय पर आदमी उपस्थित नहि होइ छै। हॉस्पिटल मे राखि देबै कतऽ? 10 दिन पहिले हॉस्पिटल मे राखि देबै हँ आ ओकर जे खर्च लगतै जी ओ हम तिरबै ने दाल भात समझी हे ए बाप कहै रे छी बाप हमर कहू तऽ हमरा लोग कोई कोई कहलक रामचंद्र से कुटबै थी केला ने ओ बाते छोड़ि दियौ कहलकै कोनो टेंशन नहि लिअ हम सम्पत्ति करबै कि न धिया न पुता या घर ई हमरो जे ई छै ने एकटा लड़वंश हँ ई लड़वंश भए गेलै वंश मे लड़वंश नहि होइ छै एकटा भए जाइ छै लड़वंश से भए गेलै ई कुल कुल मे कुल कमल भदर भए गेलै। दुईटा रहितियै ने यौ हँ देखल जेतै एकरा तीये पछे छोड़ि देतियै हम रेलमे कटि कऽ मरि जैतियै ट्रेनमे कटि कऽ मरि जैतियै फरक नहि पड़ितियै करबै की बेटा तऽ बेटे छै दुइ थप्पड़ मारियो कऽ कहै छियै बुझबे ने ओकर माय ओकरे पार्टीमे भिड़ल छै ओकरे की करबै केना करबै बात अहाँ सब बुझैत हेबै हमही ताहि दुआरेसँ अहाँ बेटीके नेने जाउ हँ, जेबै। ओहिठिना धिया पुता हेतै हँ। हॉस्पिटलेमे हेतै जे जाना कि घरेमे भए जाय नॉर्मले तरीकासँ हँ। जे पैसा कौड़ी जे खर्चा हेतै हँ अखनी हमरा हाथमे सेटा बात छै यौ नहि तऽ सएह कहलहुँ टेंशन अहाँ कथी लै छियै? चश्मा लगबै छियै हे ओ कनि जोड़ी छोड़ि दियौ ने, ई तऽ गांधी जी के टाइम के चश्मा छै ई बात नहि कथी जोड़ी टूटि गेलै छोड़ि दियौ ने, गांधी जी के टाइम के चश्मा छै ओ नहि लगेबै तैयो हेतै नहि तऽ कल लगबे पड़ै छै। अहाँ खाना पीना खाउ आ भोरे हँ ओ कनकिरबियो के संग कए लिअ है हमहूँ कथी कहै छियै समधी के कथी कहबै कहै छियै नाना जाउ नाना जाउ कथी लए नाना जेतै एहिठिना काम की एहिठिना करबै? करै छियै तू हँ ओ बाप ई तऽ देखबे ने करै छै अंगना घरमे रहबे ने करै छै समझी हम जे देखै छियै ने से कोई नहि देखै छै हम जे देखै छियै से कोई नहि देखै छै जे कहै छै नहि दस घर चलबऽ दै छियै नहि घर अंगना बढ़ऽ दै छियै नहि गोबर अरे बासी छुबऽ दै छियै तोहाँ सीमित खाना बनबै छै ओहू तोहाँ। हम लागिए दै छियै हम हमरा चारू भर नजर छै भरि की नजर की तरह के करै छी की की तू आ बेटा मिल के दुनू माय बेटा मिल के की की खेला करै छी हम बुझै छियै ने सारा बात बुझै छियै समझी ले नहि घर के बात बजै छै से बुझै छी तू सब बुझो छियै भरि दिना तू रहै छ टोल पर हैं हे आ जएह पुतोह कहि दै छै सएह करै छै अहाँके पुतोह आब एखन गिरवी भेलै तऽ जी जी नहि जेतै नहि जेतै नहि नहि जेतै जेतै भोरे सुनियौ सनेस बारी कीनऽ पड़तै बाजारे हम पैसा दए देबै कनिया के कहै छी ओ नहि ओंघरा ला कनकिन भी हमर ये नहि ओंघरा चुप चुप नहि कानू नहि कानू नहि कानू नहि कानू अहाँ नहि कानू अहाँ नहि कानू अहाँ जे कानै छियै ने तऽ हमर कलेजा चराक चराक फटै छै अहाँ चुप अहाँ चुप अहाँ चुप अहाँ नहि कानू छी दाँती पर दाँती लागि गेल ओना सही लिए छोड़े लिए अरे बाप रे, जुलुम कए देल अच्छा हे टेंशन नहि लिअ अहाँ काल्हि लेने जाउ अहाँ भोरमे आ जे की करऽ पड़तै हमरा जते पैसा लगे सब हम तिरबै अहाँ कथी लए तिरबै हमे तिरबै ओ चीज हेतै हमर ने बेटा पुतोह छै यौ हमर ने पोता पोती हेतै पोतिए हो कि पोते हो हमरे ने हेतै यौ कोना भए जायत ने तब नाम रोशन करतै हम बुझै छियै सब बात हम देखै छियै, दुनिया के हे रीति रिवाज हम भगवान। बुझि रहल छी नहि तऽ खातिर मरै छी एकटा दिया जाय हेतै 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 टेंशन नहि लिअ अहाँ हेतै लेकिन हे समझी कनिया चाय बनल ह नहि पीबै समझी छोड़ि चाह नेमोए वाला चाह बनल ह कनिया ए कनिया चाय बनबै छै बेटी हमर बड़ हँ कहलकै चढ़ा देने छै चूल्हा पर गैस चूल्हा पर ओकरा नहि चूल्हामे जरनो लए कऽ नहि भनसा करऽ दै छियै हम बुझलियै ने अहाँ टेंशन नहि लिअ समझी रहल नहि जाइए जे कहियो कहियो ओहिना होइ छै बेटी होइ छै जे आब कानबै तबे बुझबै यौ लिए लिए चुप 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 चलू दलानमे बैठू चाह लए कऽ आबै छी चलो नहि सकै छै कि नहि घरमे राम खेलन रे अरे निया समधियो छै दुआरे पर सुनै छी ने रे हाँ या भाई बाप रे एना काहे केलक हँ? कथी ले घोड़ा पर चढ़ल छै से कहत कहलियो तोहर ससुर आयल छौ आयल छै हमहूँ देखलियै ओ नहि छै हमर ससुर फेर ई बात बजिते छी ई बात बजिते छी बौ काहे ना ससुर भए गेलै वो छो नहीं छो वो बात छोड़ दे लेकिन रिश्तेदारी वाला बात कर एकरा जे छै कनियाके आ बुढ़बाके गाड़ी पर चढ़ा कऽ आ ननजो ओकरा घर तक पहुँचा दे। घर तक नहि हेतौ, हमरा लए जाल जाइ छै तऽ आओर बढ़िआँ बात छै, हमरा बड़ खुशी लगल। हम घर तक नहि जेबो, ससुरारि नहि जाइ छियै। ससुरारि बहु रहतौ तब ने ससुरारि। ए। तोरो माथा नहि काम करै छौ। बहु नहि छै उ? नहि छै बहु। बहु नहि छै? बेर बहु से बिन बहुए नीक। अरे उ तऽ तोहर श्राद्ध कए देतौ, श्राद्ध। ओकरा तऽ पितर पोछ नहि हम केलियै तऽ कान। केकरा? तू ओकरा चिन्हले नहि नीकसँ। उ तोरा की की हाल करतो से तू हे आ तोहर माय बुझतो, और के बुझतो? ओकरा हम ये दशा पर चढ़ेबै ने से केकरा? तऽ उ जानै छै। जब तक हम जिंदा रहबै ने तऽ हम बेसी दिन कहाँ जेबी यार? कल ये के ना मर जाई, लेकिन भरि राति अरे जिंदा तोरा रह जेबो बच्चा ना के तऽ कते के श्राद्ध कए देबो तोरा। नाक से ऊपर जाहि दिना जेतै ने ताहि दिना खतम छौ आयु। तो कथी को फल का छै? हथकड़ी लगा के जे जेल में जेबी नहि ने। सकबै तऽ करेंटे लगा के मारि देबो। हेरो रसे सब बच, लोग सुनतो की कहतो, रसे सब बच। एहन के बाप भेलै और ने दुनिया संसार में बाप छै? बाप नहि छै दुनिया संसार में और के ने बेटा बाप जी की छै। कसाई छी तू। हेरो एकटा बेटा रही, दुलारू करैत रहियो तऽ दुलारू से तू खैर हगऽ लगली रे। खैर हगऽ खैर लगली। हगऽ लगली। दुलारू के परिणाम यहाँ देलही तू, दुलारू के परिणाम यहाँ देलही। कहलियै एकटा बेटा छै, धूमधाम से सब कुछ मुँहे के बात मुँहे राखि देली। अखनी की भए गेलै? चल ने धूमधाम से बियाह करबै। तो हाँ लड़की हमरा भाजल छै। जहिना तू छी तहिना हम छियै। ए प्रतिष्ठा नहि छै, इज्जत प्रतिष्ठा नहि छै गाम समाज में। कौ के राख न रे ढेरिया ढेरिया। तोरा तोरा तऽ गला देबो बरफ नहि, जेना बरफ नहि टप टप चुबै छै तना गला गल जेबै। गला तैं झुकबो नहि, टूटि जेबै। गला देबो से प्राणी के गला देबो। ए, से कथी भेलै? प्राणी कथी के। भेलै? कथी लगला? ई दोसर प्राणी के लोग छियो, सब प्राणी के गला देतो गे। ई दोसर प्राणी के लोग तू छियो। तू राखली कतौ भए ओकरा गेल? जे छै ने दिमाग से उतरि गेल छै अपना दुनू मायदी, ओकरा दोसर दिमाग। हमरा तऽ शंका है गोटे दे मोहनी मंत्र ने एकरा कुछ खिया ने देलकै पढ़ लिख के। हमरा कहाँ ना करै छै मनी मंत्र तऽ तोरा खिया न रहो जे तू एहि दशा पर चढ़ेली खटिया। कतौ से आबियो तऽ बाबू तुरंत गमछा से घाम पोहि दे, होंक दे, बारे पानि पी कतऽ गेल रहे? राखली उ जे ई उ इज्जत बाप का। जहिया से उ फुलचो भी एलौ छौड़ी खेलकड़ी तै दिना से तऽ बाबू लकड़ी मारि देबो ओकरा। ले मारी ना। मारि देबो ओकरा। लकड़ी सट्टा लकड़ी छियै, एकरे चलते उ लीला भेल छै, एकरे चलते। गे हम ओकरा बाबू नहि कहब, नहि कहब। नहि कहबी तऽ नहि कह, जो न जो। मारि देलकै। नहि कह, नहि कह ना, ना, एकै मुंगरा हमरा। मारै छै केना कथी करके गो? अगे देखी देखी पीरिया हटेल गो मागे। बाबू नहि कह, नहि कह न, जो न नहि ई कह। हमरा दुश्मनी से नहीं जिया तोरा देतो। से बेटो नहीं चाही, जो न तू जो न। मैं ई नहीं जिया देतो, ई हरा संग भए गेलो गे। जाहि दिन से उ घर में एलो ताहि दिन से दुओ मादी के नहि सोहाय। फोड़ि देबो एक दिसन से, काटि देबो एक दिसन से। तू रे आय ना ए खुट्टा गाड़ कर रही हा। अरे बौआ, तोरा से मतलब नहीं छै, पता भए खुट्टा गाड़ गेलै। कर रही हा, खुट्टा तोरा गाड़। से मतलब नहीं छै हमरा। अरे कहै कहीं छौ मानो की? फेर। अखनी अखनी कहै छौ की? ले गाड़ी। करियलवा कहै छै, सुतनी कहै छै। जबी गाड़ी लगा नी। नहीं जब अरे जाइ छै कतऽ? जेबै, जाइ जेबै। छै। ले जल्दी गाड़ी ले कतऽ जल्दी। जेबही गाड़ी लए करे? केहन करियै गे? फुलचोभी के कहै छै दे आबी। हगो बाप रे। कहै छै ओकरा घर तक दे आबी के। घर तक? घर तक नहीं जेतै। अरे बौआ, निया करे। घर तक पहिले जाइत रहियै। ए जतै ओकरा जतै। बाड़ी तक जाइत रहियै, आइ तू ओकरा घरो तक ने जेबही। देखै छी का? ए पहिने ओकरा बाड़ी तक जाय, झोखड़ी में नुका नुका बात, झोखड़ी में नुका नुका बात करी। आ जेबही नहि जेतो तऽ तोहर बाप। जोर बाप जेतै। जेबही नहि तू? जोर बाप जेतै। जेबही नहि? रोकना छी एकरा के। ओ केना कऽ जीबही अंगना? तोरा तऽ खून कए देबो से। तू जो ने तो हे सबटा हमरा पर लागि गेल छी ने दुनू प्राणी तोड़ के मर जेबो, जन जन हटि जेतौ। जो न। मरबही? मर जेबो, आइ मरियो। मेटा सिल ले सौंसे शीशी हम पी के। कथी ले मोटा सिल पीबी? चीनी खा ने ले थोड़ा एक पोआ। ए सब दे। हाँ। साँझ पड़ल जाइ छै, की भेलै न तोरी जाइ छै। बाबा आब कखनी हे कखनी जेतै? ठीका छै ये लोग के, ले ना, जो ना, निकल ना। ए, हेतै जाल। नहीं हेतौ टका जिम्मेदार बोले ने रिजर्व की के ले। भऽ जाइ छै समधी कहू तऽ। गाड़ी सब पटबै छै। ए बौआ, गाड़ी मे ओकरा से की मुँह लेके होइ छै दुश्मन कहीं? हाँ, तऽ चप्पल लिए ले। रे तू गाड़ी ले। हेलीकॉप्टर क्या दे भाड़ा नहीं हेतौ हमरा। गाड़ी ले तू। नहीं हेबे ने करतौ। गाड़ी तू ले। हेतै हेतै के देखै छी। लिअ ने। कोनो भाग दे। गाड़ी ले चल अगर चलो, की हेतै? हम जा हम फाड़ पिटलियो ना, की हेतै? की होइ छै ओकरा यौ? की हेतै? बाउन से नहि, कुबाउन से भए जाइ ओ छै। तऽ कह ई छै लड़बाउन। काम हमरा छोड़ल हेतै। ई छौ ने हमरा छोड़ल तऽ वएह ई सज हाय आबै छौ तखनी हमरा देह में आगि लागि मन के जे काटि दिया जो न मन प्यारा हमरा गाड़ी पर पापा जी जाइ छियै ओ गाड़ी गोर पर जा लागी न सास का ससुर का जा खुश रह सदा सुहागन रह जा जो घुरि के नहीं आबिया चल छोड़ दे जा की जा भेल भाई जा जा हाँ भाई जा दही न गई जो रे जो गाड़ी बनाने घर का गार्जियन छी हो गाड़ी बनाने है। तकरा संग में रह न बात नहीं बुझे है जी केलही तऽ एक गलत काम अब की कहबो हम खोल के कह सकबो गाड़ी बनाने दे रे अरे बा चल ई ल ल हे चल न चल न तोरा की लेलिए नहीं लेलिए चल न तू आगू हो न हेट में ले ली नहीं लेबै हेट में कपार में। हेट में या की कहबै हे जेना समझी छलै ने नहीं सफर हले कुटुम्ब निकाल न कोनो भागा दुश्मन सबके काट करना अंगना से चल न एकरा तऽ हम अपनो जे येबो तऽ येबो नहीं येबो तऽ बुझियो खतम कथी ल कोना गाड़ी दए देबै गाड़िए चल जेबै मम्मी गाड़ी नहि उल्टा हाँ यार ना गे बैठ न जो न जो न गे जब ना दाइ ना कथी छौ चकर कन फरल छौ हँ चल जेबै मामी या कोहमो नहि छुटै छौ मामी वाली जो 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 हाँ या न हैया देखी न रौ कहियो जना आँखे ने देखना गाम करे हुइल मैला बोह मांगे चुमा फाइन के बाप जन्म चले ना छी गाड़ी है बन आगू में चला बन किन के देना रही या न बैठ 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 हाँ हाँ देना रही दहेज में नहीं लिया सकला न तोरा बाप जन्म चढ़ल छी गाड़ी पर कहियो नहीं छै कोई कहै छै बाबू छेबे चल नहीं घुरबा दे ने गाड़ी उतर के घुरे ते गे उतर, है तेरी उतर उतर ना उठल आ बैठल नहीं है उठा उतर की भेल से आ चल अबै कतऽ कोनो ठाम से पकड़ के चलाब न बूढ़ आदमी नहीं केहन आदमी छै केहन आदमी छै तोरा गाम समाज में छौ खर खानदान में कतौ नहीं गाड़ी छौ नहीं लेलिए है उतर उल्टाइए देबो हम टांगे तोड़ देबो हम चला कतौ से चल अबै पाछू से नहीं है तऽ बैठल छियै तऽ कोनो ठाम से चला सकै गाड़ी पर जेबै हमरा दुनू गोड़ा तेहे लड़ते अभी हाँ तऽ तोहर चल खर्चा नहीं खेने छियै हम पकड़ ना ई कथी लए पकड़बै मर न जो पकड़ा ना पकड़ा ना करै छै तू बैठेबे ठिका लेने छियै चल आगू माथे ताबत तू चलै ताबत चल आगू माथे कथी लए धकलै छै पापा के जेतै ताबे नहीं होइ छै संगे जेतै ताबत जेतै ताब आगू तू छोड़ दे ने कहू ना जेबै तऽ लटकियो फटकियो पर चलि हम तोरा जेबै हम पी गेलियो तऽ कहना रहियै चल आगू भए कऽ चल आ ना तू तू चल रह ना सो जा ओते ई भला में बड़ा खराब आदमी छै चालू करबै तब ने तोरा कहै छौ तू चल ना आगू भए कऽ कतऽ आगू भए कऽ चल तू तेरी के भाग जब आ तू नहीं हम भेटब भागि जेबै तऽ घरो भागि जेतै मान हार भए जेतै खाय पिए वाला तो तू काल्हि परसू में आबिहे बुझली काल्हि परसू में तब आबिते रह पेड़ा में नहीं चलि जेबै चलि जेबै चलि जेबै पैसा कौड़ी कहना जिलेबी खाइ उठौ ना तीनू बाबा बापू कोन हे ने तोड़ देलियो तऽ कहना तीनू रही बापू चलि जेबै तीनू बाबू लेनी ने देनी दंड का ढेरी मान न पान के जे हम तोहर मेहमान बट हे, तेरी समधि जे हम छौ नहीं सभरल केना के तू फंसि गेली दे ओहि गेली बाबू। लतामे बाड़ीमे हम चल न बड़ा गाड़ी में भिरली ना तऽ दाँती लगा देबो हे, हमरे तेरी बुझबो के यहाँ समधि के गाड़ी छी समधी समधी के बाप किन के देना था के सोल फरबै समधि के मुँह लगबै छियै आँय? हे, समधि छियै यौ तोर करी छ की करै छ यौ कथी के फसगा छै रे, कथी के फसगा छै केना भऽ रहल? ओहिना हल्ला करै छै की केना भऽ जाइ एकरा हे, कखन की एकरा बैठे के लुरि छै कहने बाप जलम कहियो मोटरसाइकिल पर बैठले ना छै बैठा दे ना बैठा दे ना तीनू गोला के संग करना जो ना रे जल्दी पहुंचा गया ना बैठ हट बैठ नहि पहुँचाबे तऽ देह तोड़ा देबो आ नहि पहुँचा तू देबी आगू में तोरा हम देखै छियौ कोन बाँस चल ने तऽ दह कचका बाँस के भागै छी बैठ न हट न हो तू हट अधिका हट बैस बैस सर पर बैस अधिका ऊ बैठते पाछू में तू बैठिया उतर न नहि हेतै खसि खसि पड़बै आ ऊ या खसि पड़तै तऽ तू मर जाय धिया पुता उ नहि तू मर जेबही तऽ तोरा बगैर की खाउ तू हँ आँय उतर न नहि हेतै उतर उतर आगू मे कहै छौ उतर से कह दै छियौ नहि हेतै बैठ कोनो ठिना बैठ जो हम नहि जेबै जो चल पर बैस समधिका तोर करी की कए लै छै की उखाड़ि लै छौ हम तोर करी ए ओना नहि बाजा बा कना कथी के छै बा के छै बा रामचंद्र हम छियै बा ओकर तोहर हँ तऽ या बा ने हमरा तऽ झुकै पड़तै झुकै पड़तै झुकै पड़ कथी ले चल बाबू हटि भए जो ने नहि हटि देबै ककरो बाप के कर्जा नहि खेने छी पैसा देने छी केकरा दे केकरा देने छी पैसा केकरा देने छी पैसा 2 लाख के जानै की छौ? भेलै के जानै? गहना गुड़िया के जानै छौ नहि जानै छी तऽ नहि जान अहाँ जानै छी क्या जानते चुप ने मुँह नहि लगा ने मुँह सँ नहि लगी आ छिटका भरी मुँह के लगै छै सुगर जकाँ नहि देखै छी गुह से नहि लगी हम गुह छियै है ताकल नहि जाइ छै तऽ मुँह जो ने ताकिया चिकन लै दोनो चिकन लता बाबू के ना भीरू उ कहिया देबो गर्दन पकड़ के उल्टा देबो सास से ज्यादा गर्दन उल्टा देबो एकर। ज्यादा कर देने हाथ से ज्यादा तऽ ई केने से नाक में दम कसना बिल्कुल कपड़ जब बोले छै तब बिक ए समझी का बोले बे समधि के घुसक नहीं बुझ का तऽ जो बोला बोल बोला ये बोल है तू बोला ना समझी हो हाँ बोला ए रामचंद्र समझी बोला कोन रामचंद्र की छै? आबै छौ श्यामचंद्र कहाँ जाइए यहाँ के कनखीर भाइयो बस तेरी भाला का न त जन्मे लिए थे गलती नीक जन्मे के कोन कहाँ एकदम से बाप रे तोहर तऽ हे चाँद जन्मल छै देखै जी कते बढ़िया गै चिड़ी रे पेट हाड़ी चाँद उतर के आयल जे चाँद उतरि के आयल। केना के दही ना कथी भेलै केना के की करबै हमर कथी भेलै फस गेल कथी के फस गेल जा नहि जा जो ने केना के जेबै साँझ पड़ल छै राति के जेबही ले चल चल के चले कही आबू बात ओकरा। एक दे एक एक दे एक दे यार ओने घुस हां लिया ना बैठा दियौ ने ओकरो यौ घुस काल छै ये ले बापा पुता सीट छापि के बैठल छै कहै छियै ले तऽ बैठ ए वही ना छोड़े देब बैठ ने रे कहना छै जाय ले गाड़ी पता जेबै कतऽ कोन चंड मुंड हुन संगे तू हमरा कहि अरे बूढ़ छै एक रति तमसाइए जे छै तऽ ओकरा ये बात में बैठू कोनो ठा रास्ता में घर के खस पर देकर बात ठीक है कहै छौ मरि जेतौ मंगनी में पूरी जलेबी भोज करऽ पड़तौ कथी लए करबै भोज 700 के भोज कर छै नहि ने करै छै भोज छह टोल 6 मन चाउर खाइ छै एकरा गाम में। बैठल जा मंगनी में कोण तोड़ि देतौ बैठ बैठल 6 मन चाउर खाइ छै एकरा गाम में बैठ ने ओते खर्च दूसरा दिना सही फैल तक तही तक टांग ढुकिया दे रे जे नहि बुझा तकर नहीं कथी चल बुझाओ, तही ने। है तेरी भाला के दा ओइ दिन हां हाँ पीन ले छै सादा या साड़ी ला अस्थिर से टांग राखा ना ता अहाँ रहो समझी मुँह नहि लगाब एक रति बुझै छियै ने नहीं लग वही किस्म दिया के हाँ। बैठ नहीं घुराबो दै ने गाड़ी। घुरे छै की पैसा देने छै बैठ कर रह न रहि गेलै की बजै छौ से देख ले एकरा सुन ले पैसा ई के देना छै के देना छै पैसा अरे गाड़ी हम एकरा ही मारबो ने एकरा हम कन पता तोड़ देबो गाड़ी हम ही किनने छियै आ 2 लाख टका होते जबर ला के तू दारू फिर दोकान आ, में देली फिर से। आ। तू तऽ दारू वाला के दए देलियै कि हमरा देना छै हम पैसा नहीं चलिए दारू ओहि टका के वैल्यू कोनो ओहि नहि टका छै कोन वैल्यू है सब मुँह सुझाब का बैठन लगे तू घुसा के मारि दे तोरे काम कर घुसा के ना मने ता ने बैठबै चल एक एक कदम फेंक दे और घुस कर आगू में ओते जगह की करबा बाबू अरे की करबै पर बैठ के चलेबै तेल दै वाला छै यौ समझी टंकी छै हां टंकी छै चलू बैठलन कनिया हां अस्थिर से खसिया ने हेतै बाबू बुढ़वा खसि पड़त सब तोरे तू नहि हे खसिया। एखन है का हमरा एखन बड़ी हाँ, समस्या बिल्ला छै पथल देना छै देखै छी गाड़ी में पाछुए लोड भेलै हेठो हेठो हटे ही नहीं गे किस तरीका ई सब की करते फाइन जतै की करते नाटक करते फाइन लगे तो जेबै केना तू कहू पाछू बैठ हम भी ओहि बीच में भए छै कम लोड देह में जान छौ कहने हड्डिए टा छौ पाछू घुसा एतऽ बैठ आ तब हम बैठबै तब जेतै हट बताब कहुना का चल कहुना का चल कहुना हाँ तो नहीं छोड़बा है ना हाँ बैठ बैठ बैठबै बाबू बैठ ना करबी ही की ना ढेर का कर जल्दी कर जल्दी ए वो तो वहाँ फुर्सत न फैसे पर रामचंद्र समझी का वो ना बाप बाप लोग चलते हैं तो अथी देबै ओहिमे तब न हेतै जल्दी कर न भाई बस बैठ कऽ ने हटा ए ए देख ए ए ए ये नहीं रे ये ये ए ए दे ए ये गाड़ी पर हा दल खसो पड़ल ये कहै छै जगह बेग तेग बोरा बोरी सब टांगल लै छी कतऽ गेलै आब नहि गेलै केना करबै दए कऽ पहाड़ जकाँ ऊँच कए लै छी आगूमे जगह रहै नहि दै छै आँय केना करबै एक रत्ती झाड़ि दए हौ कोइ छह न हौ कथी भेलै कथी कहै छी एना कथी लए सटल छी देह पर चढ़ल छी अलग दबाके नहि होइ छै बैठल घुसै गेल कथी लए कहली रोक की भेलो बाबू कहाँ छै लाठी रहे छै बाबू छै कहाँ ताकि ने पाछू में हेतै तऽ कतऽ छै बाबू छेबे ने करले पाछू में तम कतऽ ताकबै लाठिए टा छै कतऽ ने छै नहि गाड़ी के नीचो में देखी ने खसल न छौ तऽ नहि छै तऽ अरे तोरी में हम तऽ गाड़ी में बैठेलियै आब रस्ते से बिला गेलै वएह तऽ हम कहै छी कहाँ छै बाबू हम तऽ अखनी बजै छी बाबू बाबू तऽ छेबे ने भने भने बढ़िआँ भए गेलौ सबटा लेलटा खानदान छौ ने कपार पर हमरा खाली भारी केलक चल हट हो, ए, अरे हट। उतार ना हट ना हो बाबू के चलो ने लाबे कतऽ गिरले ता हट जेबै ने तऽ नहि हेबै हे पहिले तू उतार ना उतार ना बाबू वाली बाबू ललका चिलका छी बाबू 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 पाल उड़ै छै बाबू के देह पर खाल उड़ै छौ। कतऽ रहि गेलै बाबू? हमरा थाहे नहि कतऽ गिर पड़लै, की भए गेलै? चल ऐसा बैठ, ओतऽ बैठ। कथी लए बैठबै? ओतऽ बैठ ना, बाप ये तो संग भए के चलि जइहे। कतऽ छै नहि छै, हम केना कतऽ संग भए के चलि जेबै? तकर जिम्मेवारी हमरे छ, ठीका लेने छै तोहर हम। हाँ दिमाग खराब, घर से बाहर तक दिमाग खराब करैत रहै छै, तहिना बाप तहिना बेटी। जाब हरफैत रहो तब केहन प्यार प्यार से बात करैत रही, अखनी केहन तो कार के आवाज का बोली रहलौ ओहि पर, ए रहली ओहि पर, बाप हाथ से मारिए खियलही से बिसरि गेल छी हम। हमही मारि खियलियै। नौ गधा के मारि आर रहटिया मारै छलियै 7 दिना तक, ठेगुने हमरा फुल्ले रे बैंडेज कए के घर में सुतल रहियै 3 महीना, बिसरि गेलियै ओ दुख। ओहि ताहि दिन से खातिर मन हमरा में चलि दुख गेल दै छियै? ओहि दिन से मन से चलि गेल छी। चुपचाप बैठना बैठल रह, नहि तो चलि जा जाना मन हेतौ तहन। कम समय बच्चो पर तऽ ध्यान दही। बच्चा पर ध्यान देना फुरबै ने ओते तऽ सौंसे दुनिया हमरा डीहो ने ए, भेटतै घर हाँ, बार। सुन ना, नहीं जा ना। एके दे गे। ए, छोड़ देली, वो तो ये, छोड़ चल ये ले हे। हाँ? लाठी ताठी लेना आबै हम तऽ ने कहलियै तऽ पैसा छै, तू हम काम करऽ, तू कतऽ अरे, फिर भाग जेतै, हाँ? रह ना। ए, छोड़ ना गाड़ी, गाड़ी छोड़ ना। ए, तेरी का जेबै केना कऽ? गाड़ी का छोड़ दह। की भेलौ? दिमाग तिमाग छौ, माथा छौ कि खराब भए गेल तू छौ? तो रहबे ने करली, हम कहलियै कतऽ रहि गेल हमर बाबू? की कहबो, बैग लए लै छी, कहलियै कतऽ जाइ छी, बैग की करबही तऽ बैग एके कते दिना रहबे करबही ओहिठिना, हम से पूछै छी। रह ने, ई टाट नहि करह ने, हमरो बात बुझ। ए, तोहर बात की बुझबै? चल ना बैठ ना। कतऽ बैठ? ए, कथी छै सरकारी गाड़ी? बस तू यहाँ बैठ। रह, रह ने कर। ए, तो गाड़ी के छोड़। एबरी के बीच में हम बैठबै, रहि जाइ छियै हम। गाड़ी घुमा लेलकै की? चुपचाप बैठना सँ जाना मन छौ ताना चलि जो, तोहर हम ठिकेदारी नहि गछना छी। तोरा पूरा कुल खूब के कीन के सिटी रिक्शा नहि छियै, ई ऑटो नहि छियै, चढ़ा ले सब खानदान का, चल मज मज के ने, बुझली? बड़ी काबिल मोर जी बैठना रह। ए, समधी का फन क्या का कहबै, नहीं एकटा चमड़ी तोड़ा देलियौ तऽ फेर हमरा बदलि दिअ। हाँ। मन कहै छौ फेर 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 कहिया कहबै? समधी समधी या ताना मारै छी। कथी खातिर की छलै ओकरा? समधी। ए, ई हुड़ा रे जकाँ जे हुड़कै छौ। नहि तोरा हे चमड़ी जते छौ ने खैच के आ ढोलक बना के तेहन के कुहबो ने बाप से भेंट करा देबो हम। कनी शांत रह। नहीं नहीं नहीं, एक राति हम बाबू तू शांत रह, कनी सामान नहीं मुखरा छोड़ दे। चल, लए के चल। मुखरा केहन लगै छै? ए समधिये के मुँह देख कऽ हम की करबो? तू धीरज धर, तब ओकरा तो तोरे इलाज गलती, करबै। तोरे गलती, हम नहीं, ककरा हमरा गलती नहीं। अपना सामान के गलतिये ने कहबै आ ले लोक बैग के ले, जो कहबै। हमे मर जबास करे ले। नहीं चल, नहीं जेबै, चल ना, मरबै या जीबै, चल की करबै? गै पूछने रही एको बेर हैं? ए मुँह केहन लगै छै चोर मुँहा के देखै छी हैं? केहन गेलियै हम एहन भए जेतै? तो इहे ने भेल छै, पहाड़ का भीड़ उठा न ले, दसमा छेबे केलै, दसमा झेलते रहतै ओहि चीज के। चल ना लड़े त मरे त जिए त 12 बजो रहे त आ 2 बजो रहे, बड़ी नीक लागैत रहै। चलो प्यार करै छियै, पढ़ै छियै, जाइ छी, जाइ छियै। हट ना हे गै, ई बाधमे कोन गाड़ी घोड़ा भेटै छै ते तोरा हम चढ़ा देब। टका नहि चल दे ना, दसमा बुझलियै हमरा के। कपार में वएह लिखल रहै। वएह लिखल रहे, लिखना तू अपना से सीरीज के कपार पर लेलही, हमरा सिखबै छी? की करबै? हैं? की करबै आब? समझी तऽ नीके छै, चल ने। चल जल्दी ने। कर ने। जाइ। कहै छौ मिस्त्री सब लगल छै घरमे, से छोड़ि कऽ गेल छलियै, आब की भेलै नहि भेलै। पापा गो। ए पापा। ओए रे, तू कथी पापा पापा करै छी? कल तऽ अपने अथी लगा रहल छौ, बाड़ी में रहै तऽ कथी लगा कल गारै छी तू? कए दिना भेल है तोरा? 3 दिना भेल है ने? 3 दिन पर एलियै ने हम, हो कनकिर भी कल लाबै लए गेलियै, 3 दिन से कहाँ खाइ छ या बोलो तऽ एना एना की करै छ? कते दिनमे तोरा बूता हेत हैं? के देखलकै 3 दिना गेलै? हमे देखै छियै ने, हम पैसा देबला हम छियै। बाड़ी में कल, बाड़ी में कल छेबे करै, दुआर में की करै तू गरा गो बाबू? दुआर पे तू जब ई बाड़ी गे कपड़ा धोइले एकटा नहि तऽ हाथ के माथी मे हाथ भगवान के दया से तऽ तू कपड़ा धोइले बाड़ी जबी। दुआर पर गरेबै दसना के कोनो चीज के कमी नहि छै। 10,000 के 20,000 लगतै आ ई एना एना खोटै छै 3 दिन तक घुटुर घुटुर। काका नहि देने छियौ? हँ? चल। चल कतऽ चल? दे तऽ दालि चाउर 3 दिन के ले, 4 दिन के कर काम। राखि देने छलियै स्कूलमे तऽ अन दुनू टा उटा रान्है दैया खाइ छै। आइ हेतौ पानि पिया भी एको चूरो? हँ? दालि तऽ चल ठीक है। ऐसे नहीं खेबै। कोनो खातिर नहि बुझै छी। हँ। बाड़ीमे जेबही से नहि ने हेतौ तोरा। आब हमरा रहल नहि कि हम से पूछै छियै। धिये पुते रहतै तऽ बहुत बात। अपनो घरमे आबै लए तोरा संकोच बुझाइ छौ। ओते दूर से लड़ते एलियै तऽ केना की करबही? टांग दुखा गेल। बैठ। हे भगवान, मिसिल तिसिल सब एहिठिना छै। गोरो रहऽ दै छै। बाबू गो थाकि गेलु लड़ैत लड़ैत। हे गे की करबही? हे गे जे तोरा की सब मे लिखल रहो से तऽ भइए गेलो। आब तऽ गुण संग सतुओ पिसाइ छै, हमरो बहऽ पड़ैए। लेकिन एकटा बात मानऽ पड़तौ। कथी? समधि जे छै ने नंबर 1, ओहिमे नहि कहऽ पड़तौ। हमर ससुर छै बहुते नीक छै। उ दुनू टांग नाम कुटिया चाल छै, लड़ै खाली करैत रहै छै। टांग हाथ हम तते दर्द करैए की कहबो। कहियो बात चलम लड़ल नहि रहियै। उ पेट में दुखै छै बाबू हमरा। देखी हे असगरे चेदा एना जी मन उड़े भी हम मरि जेबो। अते दिना कुछो हेबे न करै छलो, आब पेट में दुखाइए तऽ कपार दुखाइए। हमरा बुढ़बा ले फोन कर दी पहिले, जो जल्दी जो। कोन है बूढ़ो बाल? बाबू ले फोन कर दे ने ससुर ले, हमरा ससुर ले। की कहबै? कहबी तब न बुझबै बात। ए, तोरा आब सब चीज फुटा के कहबौ, दिमाग खराब जो। की कहबै? कहबी तब न हमे की कह सकबो। कहे तोरा पुतोह को होनियारी छु, बोल घर को आबे दे जो। ओ तऽ बुझ नहि छै। लेकिन तऽ कथी लए कानै छी गे? हमरो नहि रहल छै, ओकरा बोला देबो। ओ बाप पेट में दुखाइ जा। एते दिना की है चलो नहि दुखाइ चलो एहि दिना एली हम आ हम आब घर छोड़ै छियै। कोन डॉक्टर लग जेबै या वैद्य लग जेबै? भगवान हे भगवान, कोन जनम मे हम तपस्या केलहुँ जे ई दुख भोगऽ पड़े। कहै छै फोन करा की कर गो बा दुलो ने के फोन न करा दे। 2 4 6 8 गो बा। हाँ बाप आ जा मैं कर न तू ऐसे की कहबै हम आब? ककरा हम कहबै? गो बा। ए चुप तू बा मुँह पर की नहीं कर हम यन आर हे भगवान। हे गे रह न, हम आबै छियै लोगो लऽ कऽ। जो न ओकरा जोरी से बोला का ना ना। रह न, पहिने समधियो के कहि दै छियै टोले पर जेबै। पहिले का गेल? हाँ ओटा न ले चली सा राख न छी फोन जेबी में। हे भगवान, फोन न। हाँ हेलो। हाँ समझियो। हाँ हाँ। अयो चुप न के बात कर न दे। अपना एना नहि छियै यौ, ककरा कहबै? हम दोसर गोला एहिठिना छियै। यौ बड़ चिल्लाइ छियै, कथी वला नहि? यौ घर में तऽ कहै छी आब अखनी कहै छै एक बेर हमरा बाबू के फोन कए दही आ हम कहै छै पेट में दुखाइए। ए दर्द करै छै बड़ी जोर। लिअ लिअ, अहाँ देखियौ धिया पुता के बोलाउ, हम जे छै से पैसा लए कऽ तुरंत आबै छी। समझी अहाँ यौ कोनो बात। अच्छा लिअ लिअ, तुरंत आबै छी, तुरंत तुरंत। यौ हमे सब टोल पहाड़ लोक के कहै। हाँ हाँ चलि आबै छी। हेतै हेतै समझी अहाँ नहि रुकऽ। हम चलि आबै छी ने, नहि कानू ने, बहुते चिल्लाइ छै धिया पुता। हाँ चलि आबै, चलि आबै, चलि आबै छी। लिअ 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 लिअ। काटू एक महीना से भरि पेट अन्न नहि खेलियै। आबे एक रति दिमाग ठंडा भेलै तब माल जाल सब दुभरा गेलै। समझी के ओहन के फोन केलियै, बात बुझै भला रहै तब ने, लेकिन ओ बुझतै तऽ रहतै नहि। पानि नहि देलकौ कोइ तोरा? जे टेंशन रहै से तऽ झेल लेलियै भगवान के दया से, आ मन खुशिये छै। यौ यौ समधी। दिमाग यौ ठंडा समधी। भेल। यौ हाँ की कहब ए रहू ने रहू हे तेरी के निधन बाप रे केना भेल की भेल हे तेरी एम्बुलेंस के फोन करू ना पैसा लिया ना जाओ ना कथी एम्बुलेंस जल्दी गाड़ी के फोन करू ना जल्दी बोलाओ ना जल्दी गाड़ी के बोलाओ ना पहिले। कुर्सी हो अस्थिर रहू समझी की कहब गाड़ी छोड़ा लए के बाजार चलि गेलै साइकिल लए के साइकिल पंक्चर भए गेलै पेड़ा मे लड़ितियै ओतऽ से धड़फड़ैत साइकिलो कतऽ छोड़ि तब फोन लगबै छियै लग नहि कतऽ रहल मोबाइल छै। ऑफ से भए गेलै की भेलै केना भेलै चलू हड़बड़ चलू नहि चलू ने पहिले देखू हे तारी भए गेलै समझी यौ कथी ने टेंशन लै छियै की भेलै दादा बनि गेलियै यहाँ हाँ हम जय भगवान जय आब भगवान ना ना बनि जय हो प्रभु मालिक जय हो भगवान जय हो भगवान जय हो भगवान हे हो जकरा पास मे भीतरी बा कुछ छै छै कल 56 छै अपना। भगवान ओकरा लेल कहियो दुई नजर के कर समझी सकते। नहीं सोचलकै देखियौ। खुशी के बात मनाउ ने नहि, भए गेलै आब हमरा दुनिया मे कोनो चीज के टेंशन नहि रहलै आब। पोता भेल जय जय भए गेलै बाप रे बाप। साइकिल उठल साइकिलो पंक्चर भए गेलै हरियर हरियर से। घर कहैत छी बुढ़िया खलिए से। नहि ने हमरा ओहो सब उड़ि गेल तऽ धिया-पुता केना छै? पुतोहु एकदम आर जय जय, बड़ी खुश छै ने पोता देखबै तऽ अहाँ सब कम नहि छै ओही खातिर भगवान से दुआ के लिए नहि, ओते लेकिन दिए छोड़ू। ओते सियो समतोला अंगूर अनार हँ। झख मरि गेलै की बुझबै ई बात की कहब हम फोन केलू हर बार अइए कसम हमरा तऽ जी उड़ि गेलै यौ। उड़ी बीड़ी लगा देलक हमरा तऽ जी उड़ि गेल रहै काम पर धिया पूरा पुता जी उड़ि गेल कहलकै, गौ पहिने बेर छौ हँ, ओ है। सब पीटल ले जो हमहूँ तऽ सएह कहलहुँ हम हॉस्पिटल जे ले जेबै तऽ न कोइ धिया न पुता ककरा कहबै इल्लू बेसला वएह तऽ चलू लिए चलू चलू अंगना चलू हँ देखाउ एक दे हमरा देखबै बाप रे बाप हफसियात भए गेलियै यौ की तोरा कहब कर लए कऽ खेलौ न पोता हफसियात भए भेल यौ गेलियै बाबू बौआ ललमोहना बाबू हमर बेटा दीदी केहन लगै छै सुति रहल छै बाबू ताक ना कते बेर से हम तोरा अखनी करना छियो कानै छी बाबू बाबू दूध कदबा कते कानै छी कानै छी गो बाबू कुबा मुँह बाबू छी गो चलू ने चलू ने अहाँ गजना जी उड़ै छै जी बात उड़ै करी, वाला बात बात है। ओहिसँ बेसी जी हे यौ कुछो छै तऽ धिया पुता हमरे छी बड़ी नीक भए गेलै ने ओता ओते के देखबै अहाँ बहुत कुछ अरे बाप रे देंगे फूल सब हे दैया ओहि घर मे कोना यऽ नहीं ये नहीं छै अथी रहू ना अहाँ पाछुए रहू ले ले जाउ ने देखियौ ने, हमरा तऽ जी उड़ल यौ देंगे हाँ गो केना छौ बाबू गो ठीके छै गे वो ना कथी अइया, नहीं तऽ नाना ढंग नहीं एलो। छौ बौआ नाना एलो नाना एलो आ नानी एलो ले ले हेबे न करै छौ कहाँ अरे गेलो ए, ससुर एलो हँ फोन केने रहियै ने हाँ ए धात बताइते कहै छौ साइकिल का बाजार लगो ये ने अपना एने समझी बदला ले वाला ये पैदा भए एम्बुलेंस गेलै। लाबऽ पड़तै कि समझी जानियौ हाँ हाँ पछाड़ी आर तरीका हम ए ए, देखियौ आहा हे भगवान देखो हे भगवान न कर बौआ रे तोर ददो एलो आब देखी ना दादी आर के तऽ नहीं एलो चंट भए गेल छो बाप या दादी मिल गेल छो दाइ छड़ी आब दुनू बुझै गोटा है मिल जी कऽ ना कुछ ओकरा दाइ, ठीक करबै दादी कानै छै बाबू ने कान तऽ सोना तोरा तेल देने छै मुँह मे ओ जब लगै छै बच्चा हम की करबै सब पैसा बाबू लए कऽ? देलियै हाँ, ओहिना तेल लगबै छै एले ओकरा ओकरा दादा के दे बौआ समझियौ हाँ लेते पापा जी ना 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 लह लह तू ही लह बैठे ना, धिया बैठे पुता ना। के नहीं है जिला लेकिन पापा। है समझी माना पड़त की भेल भगवान एकरा सुख जिंदगी दो लंबी आयु दो हाँ, वएह भगवान। कहबै हम हमरा जे उ ये उ अहाँके जंगा लड़वन कतिल काम छै गो कान तऽ भूख खड़ लगला लागे नहि सोहाइ हमरा भूख लगला आब हमर परिवार के नाम रोशन भए जेतै यौ। दादा ताकी ता आब हमरा कोनो चीज के कमी नहि रहलै आब ताकी ना, बाबू ताकी रे। ना। ए ना ना ये ले गो ना आब ना कोनो गो चीज के कमी नहि रहलै हमरा हाँ, कनि बौआ से गप चलू ने भोज करबै ए, करा पर। ताकै छै, समझी? ताकै जाउ ने बौआ के एक ताक, रति ए, दादा नहि एलो, ठीके दादा। छै एने सुनू ने दादी तऽ नहि आलो की बाप कहै तऽ छै नहि जे- आलो बौआ के देखियो एक रति ये आब ये की होइ छै की कहै छै जे चश्मा छड़ो ने नहि तब हम नहि देखै छियै सुझबे नहि करै छै तऽ कनि एने सुनू दादी ने। देख दादा पापा जी नहि कोरा के नहि दहन अखनी राख ने धिया पुता जे ओतने टा बच्चा कोरे के ने लए अरे ये समझी पापा देख बलिया बना देबै तऽ हेतै ने हमे काला बना देबै तऽ टांगो मे हाथ हाथो मे देबै या टांगो मे हाँ। छोड़ू आ की कहै छै जे तकलीफ अहाँके नहि ने कोनो काल्हिखिना पठा देतियै दिन कए के समझी हाँ। आब बड्ड दुःख काटने छी हम अहाँके कोनो तकलीफ बुढ़िया में कोई घर में पछाड़ी हटलू हम नहीं नहीं समाज का लोग जाए हमर नहीं तो जिंदा ले आब तू काना नहीं लग नीक नहीं नहीं कानब। भए गेलै ने हां खुशी का आंसू छै इएह लते साइड से बदलाव दुनू टा से ओ, सब लेतै बदला अहाँ टेंशन नहि लिअ 12 दिन ना हुए न दियो यौ। अच्छा ठीक छै 12 दिन के सबसे बाद हमरा नहि छै घर वाली एकरा माय नहि छै। सौंसे टोल के लोग आबै छै साँझ भोर एकटा जाइ छै तऽ एकटा आबै एबे करतै कि नहि आबि के छै अथी कहू तऽ कते नीक तकरा बरे दाइ गे तेल नहि पड़ल छौ गे दए देबै तेल उजर लगै छै हलवान बड़ा ने तेल आँखि में नहि। लगाबियह एकरा नहि दै छियै अपन सब नॉर्मल तेल लगाबियह सर, ओ तेल आँखि में आब लगै कनि दिन छै हेतै ने पापाजी तऽ ओकरा जॉनसन बेबी ऑयल लागि जायत हाँ तऽ से लाबि दिअ ओकरा बढ़िआँ से तेल ओ आँखि में नहि लगबा ओ तेल लगै छै आँखि में से रे सो तेल अखन लगा रहल छी। हाँ तऽ से 10 दिन में पैसा के अहाँ कमी पैसा के कमी पैसा समझी एह बाप रखबै खतरा खातिर यौ वएह तऽ कहै छी अहाँके पैसा एकटा यहाँ नहि तऽ ई रहल। सम्पत्ति ककर छी पैसा कमी छौ तऽ नहि। खाय पिए में कोनो दुख छौ आ नहि दिअ पड़तै तऽ कहू नहि समझी पैसा रह दियौ नहि पैसा दिअ के पड़तै के पूछै से तऽ अहाँके एकटा नहि तऽ बेटी वएह ने भेल सब कुछ भगवान बाबू तेल दए आ नहि देबै दिअ पड़तै तऽ न कहू पैसा रह दियौ हँ, पैसा तऽ- बड पूरा छै अपना लग टांग झाप न मुँह समझियौ। की ताकै छी तू? कहलहुँ अहाँ रहू न अहाँ थम्हू हमर न। गप सुनू कानै छै ने देखै छी हे नहि की लेतै उ दूध पीते ओना सुनू कहै छी चोको फन डेरी अहाँ जे मिल्क। कहलियै जे हम बड़ धनिक छियै एना ये लेहू तऽ देखने रहू ये गाममे तऽ केना ने केना देखै छी अहाँके साफे अहाँके बुझे नहि हेत आबे की कहब नूनो हमे कम क्या भए गेल छै छौरी से जे तऽ चलि दुइटा गेलै फूल दुइटा जेबी हँ दुइटा तब बहिन के यऽ रहि गेलै असगरे हमही ने रहि गेलै हँ ओतऽ जे रहबै हँ तऽ के के धए दैतियै एते बात ए ई हमर जेठकी के घर छै के घर जेठकी वहीं के जेठकी छौरी हँ ओ ए ओकर दीदी छी नहि भाना एकना चलि गेलियै एहिठाम तऽ चलि एलियै गेलहुँ। अगल बगल देखियौ पूरा भरल छै नहि सही बात एक बेर कुछो भेलै ने 50 टा जमा भए जाइ छै हँ से जमा हेतै। समझी अहाँ कहै छै धनी रहला से के रहियो संपत्ति ककरो नहि छी दिल बड़का रहना हँ निकालबै अखनी टका नहि लेब समझी वएह जाब कहलियै। जीबै ने हमर नहि तऽ जाम जमा नहि हेतै हँ तब बिल्कुल बादाम के बोरी या घी या अचार के हम आ बड़ा नहि घटि जायत तखनी निकालबै कोनो जरूरी नहि घटबे नहि करतै राखबै खतरा खातिर नहि ने घटतै ओकरा सुता दै छौ कनिया हँ कनिया तोरा यदि घटतौ तऽ निकालबै टका नहि छै कही नहि के बदन मुँह स्विच ऑफ कए ले ले बच्चा काना लगले ले जा घर ले जा घर ले ले जा हवा बहै छै घर जा ले ले जा ले जा घर ले जा घर ले ने सबके बदला ली है नाना रे चल चलू चलू दुआरे कतऽ पर जेबै दुआरि पर अहाँ आइ रहू रहबै आ बात ई छै हँ। कि हमरा अखनी 10 आ 12 दिन माछ आ माउस के जोगाड़ नहि तऽ हम कहाँ कहै छी अहाँके हँ। माछ माउस के भात पर नहि दिअ पड़तै तऽ कहू नहि टका नहि चाही सब सएह कहि देलहुँ खाना दुइये सब्जी के बनबऽ पड़त तब ओ- छोड़ियो झटकी छलै ने ओहो नहि खेतै 12 दिन तक नहि खेतै तऽ नहि माता छलै दुनू पदानी चलि गेलै ए, आ नहि यदि करू पड़तै ने तऽ कहू अखनी नहि टका नहि चाही सब्जी अहाँके निकालबै। टका हम की करबै वएह अहूँ तऽ बड़ी सम्पत्ति बोला है देखियौ सब्जी अपने से निकालिए है आ करबै की देखियौ, गोबर करबै की मे 2-4 दिन तऽ लागि जायत ने आ नहि कहबै तऽ अहाँ टका समझी राखू ने हमरा नाति के पढ़ाब अपना हे। पोता के पढ़ाब गुरुकुल शिक्षा सदन में पढ़ेबै यौ एकदम जय जय भगवान इंग्लिश बोर्डिंग स्कूल में आ नहि जते पैसा लगा खैनियो न टका रहे दियौ। टका से हमरा सख्त एलर्जी छै पैसा जे लगतै ने हँ। अहाँ एको रत्ती जे नहि कहबै तऽ अखन टका रे 42 मन गहूम बेचैये वाला छै भेल है नहि से तऽ ककरो अहाँ अहाँ गाममे गहूम तऽ अहाँके चनो बड़ भेल यऽ तऽ चना आ राति के कबे रोटिए खाय लए कनिया के अहाँ पोता के पोसबै ने हँ तऽ आ नहि यदि गहूम हेतै तऽ अखन पैसा रहे दियौ बात एतबी राखू तऽ सएह कहि हँ आ नहि घटि जायत तेल तेल लग हँ तऽ कहू पैसा रहे दियौ एही पर बात रहे दियौ नहि यदि कुछो है तऽ मम्मी गेलै कनिया बहू लए गेल। मरलै जरलै प्यारा रास्तामे की भेलै नहि भेलै थाहो ने छै ओकर नाम कथी लए लै छी दुश्मन के नाम दुश्मन के नहि मरि जेतै चुधार नाम बाजार खसै छै गा मरि जेतै घुरि के जेबै को प्राणी कोइ सएह तऽ हँ कहै छियै कोन जरूर छै हमरा ओते माथा पैची करे के आ देखै नहि छौ सिल्वरिया हीरो कतऽ गेल छै आ 3 दिन 4 दिन भए गेलै हमरो एक हफ्ता से था नहि देखै छियौ ओकर तोरा चिन्हिए चलिए देना एक हफ्ता भेल हेतै करीब मोटा मोटी गेल छौ कतऽ नहि तऽ आबै छलै फिनाक फिनाक खोद कोनो झाड़ै छलै हमरा पर। गौआ, हम कहै छियै यो चलि जा कोनो अनाथ आश्रम एते छै, वृद्धा आश्रम छै, चलि जेतै कतौ बैठल रहतै, नहि हेतै गे। उ जेतौ। निचेन भए जेतै, अंगना घर फ्री भए जेबै। हम तऽ अखनी बुझी काला गाड़ मे छियौ माय। तोरे मुँह देखै दुआरे हम एहिठिना चलि आबै छियौ, रहै छियौ। की करबी? बाप के मुँह देखै छियौ ने, ककरा लगा क्रिया खेबै सियाने बेटा, केकरा लगा क्रिया खेबै? बाप के देखै छियौ ने, मोन तऽ भीरिंग भए जाइ छौ। मम्मी के जे एहन बाप के काटि देतियै आ जेलमे जाके बैठल रहितियै कारागार मे। कोनो भीरिंग नहि कर ओकरा। भने ओ चलि गेलै, कने दिन रह, ओकरो मन लत। गेलै कतऽ से गे? कतऽ गेलै? नहि गेलै, बियाह कए देबो। है तेरी भला मना तऽ। ससुरारि अन्दाज गेलो रो। कतऽ गे? तोरा ससुरारि। हमरा ससुरारि? तोरा सरिया के बुझलो ने रहै छै गे। बौ हमर गे ससुरारि जाइ छै वएह बसे लगे। हम भनौ के बुझलियै यऽ। हम चाहै छियै ओहिठिना से कनेक्शन अलग करियै, ई जाइ छै ऊपर चढ़ के के कनेक्शन बनबैत रहै छै गा। आ 3 दिन 4 दिन भेलै यऽ, आब कोनो बात की की नहि। तोरा जुति कबू में नहीं हेतौ बुढ़वा कहियो। हमरा जुति कबू में ये तऽ। ये गान जनी जाय तऽ देखै छियै कि जेना बकरी के कीला गाड़ी छै, सार के रौदे में ठोकि दै छै तऽ रौदे में रहै छै। मैम ये ना तो आब छुच्छे बूढ़ भए गेली। छुच्छे बूढ़ भए गेलियै ने, मर्दो मर्दो के बात होइ आब छै। की करे लए गेलै आ नहि गेलै, तर ऊपर करे देतै, तर ऊपर गौ बा। हँ, वएह करे लए दसना तऽ छै गेबे तहिने केलै। खेलल ए बाबू घी लगी। हाँ समझी, हाँ टेंशन नहीं लिया ना। हाँ यौ। की? 5000 टका दैये देलू तऽ उ आब जे घटतै से हम छेबे करियै ने, कथी के टेंशन छै? हाँ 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 ए ए ई मरियो ई हमरा कोन फरक पड़तै? बेटा से एहन बगैर बेटे ठीक रहै। आब लाल टेरेस पता भए गेलै, हमरा कथी के टेंशन छै? पता भए गेलै। हा हाँ यौ, हाँ यौ, रे बाप रे बाप, आब भए गेलै यौ टेंशन। ककरा नहि। भेलै गे? पूछे जा मरि जा, हेर जा। पूछबो हम। एकरा से हमरा कोन? हाँ राखू। ककरा दए आली 5000 टका? कथी छै से? बाप छी तऽ तू जा कभी से आ तो गेल रही तू कतऽ? कथी छै से? ठीक नहि छौ, खिया ने दे, दए ने दे, कनिए खा लेबै मरि जेबै। बड़ा छौ, गेल रही कतऽ? मांगैत मांगैत आइ 15 दिन से थाकि गेलियै माय गे, कहियो ने 100 टका 200 टका दै छै हमरा। कतऽ 5-5 हजार भाट भरवा के देना पड़ै छै तू से के घर न छौ तऽ मरि न जो, घर न छौ के रहल जतो गया। ए, एना किए बजै छथिन? रहल जतो अंगना में गे, केना के कतऽ कहै छी? गेलियै? तोरा के फसगस कथी लए करै? कतऽ गेलियै? समधियौर गेलियै। कोन समधियौर गेल रही? फोन करके समधि हड़बड़ में जो बड़ी जोर दर्द उखड़ गेल जहाँ पुतोह के साइकिल गाड़ी लाके इधर टीना आइरो राजविराज तऽ दरभंगा ए तेल डहे जो बाप। समधियौर गेल रही? गेलियै, साइकिल लेलियै, पेड़े में पंक्चर भए गेलै, जना तना गेलियै ओतऽ गेलियै, लेकिन भगवान दया से निके सुखे घरे में भए गेलै। उ लाल ड्रेस पता भेलै। आब कथी कमी छै हमरा? आब कथी कमी छै? भोज करबै बरही दिन, भोज चलते जे माछ खेतै माछ, मीट खेतै मीट, दही तऽ दही, चूड़ा तऽ चूड़ा, रसगुल्ला तऽ कमा के रसगुल्ला, राखना छी ने। जिलेबी तऽ जिलेबी। फोन बुझि गेलै, कमा के राखना छी ने। हेरो एक कट्ठा बिक जेतै तऽ की भए जेतै? किन्ना चली कहियो? किन्ना नहि। धन दादा के कमेलहा संपत्ति में मोज पर राखनी तक टीन सिल्वरिया हीरो हेरो। टीना हीरो फुल ओहो तऽ हीरो। दादा के रहो तऽ बाप आँय? मुँह पुरखी केलको, लेकिन तोकरो तऽ तू बेच कर टिनहा हीरो बनल जाइ छी। हम तऽ सिलवारिया के, तू टिनहा भए गेल। गे एकर शटिंग शूटिंग देखना छी तू? ओहि दिना ये पिन्नो रोन में हमरा लोग नहि बजबै, एकरा बजबै कै के छियै ई? भाषण। लाज है हमरा बाप कहैत के। जो जो ओना ओना जो ओना जो ओना भाषण नहि कर, जो चाय बना के। तोरा कहलको के बाबू जाय ले ओहिठिना? ओहिठिना से रे। तोरा को मुँह के कहते? हम री हमरा घर ओ हमर पुतोह छियै, हम ओतऽ जेबै तऽ हमरा के कहते? बो हमर छै से कोनो बात नहि, तोहर पुतोह छियौ तऽ हेरो। ओतऽ तक जाइ छी। बो रहितियो ने तऽ ओकरा आंग पीठ करती जेतही, ओकरा देखभाल करती। 5000 टका छोड़ि के लिए हॉर्लिक्स पर हॉर्लिक्स चलै छै। गो बाप गो। की बुझबी तू? पहलवान ब्रांड तेल चलै छै, शुद्ध सरसों के तेल से दुश्मन के पोता पालै कहै छै, छै से। ऊँच के बैठकी दै छै हमरा। दुश्मन। बुढ़ी मारतो में आ जाय दिना तै दिना। दुश्मन छै। मकान केहन छै पोता? पोता धो तोरी के नहि, 10 टोल में ओहन कृष्ण भगवान नहि भेटतो तोरा। नहि लए गेल मोबाइल फोटो हमरा बड़का मोबाइल ए! टीना हीरो रखने रहै। बेटो सब भए गेलो जखनी पोता के नाम तखनी भीतरी डोला लगै छौ। जो मन अखनी से बुझा दे। 60 लाख 20 अगर लाख। बेटा छै तऽ पोता के पूछै छै के लाइन लगा देबै सार के। I do not like, dislike, dislike मारबो, सबके बंद कए पोता देबो। भेलै आब तऽ टेंशन कथी छै रे? तू अथी नहि कर। आब नहि हेतै गा, दोसर मे नहि हेतै, तेसर मे नहि हेतै। हेरो हेतै। भेलै से भेल बेटा अथी करल जाय, अथी ला अथी करल जाय। हाँ? भेलै। डेढ़ाई ला वजह करे ताहि दुआरे वजह नहि करै छी हम, भेलाहा लए काम करै छी। बेटा छौ तो पता है तो बाबू कहीं चोट ना नहीं जोड़ जावत यावत बंद कर। डिलीट डिसलाइक डिसलाइक, तू डिसलाइक डिलीट मारबो ना के डिसलाइक केना ने कहै छै? केना करबह तऽ ओकरा हाँ। नीक छै ने। अरे बाप रे, नी तोरा खानदान में नहीं हेतौ एहन, मान ले तोहर माने हमरे तेहन छौ। ई की बुझा गेलो, ई बांस में लड़बंस, ई बांस में छौ लड़बंस। बाबू गो मुँह केहन लगै छै देखी देखी, तू घुरि फिर के ताना कथी ले मारै छी? अपना से बनेली तोरे धिया पुता ने छियौ। हाँ भगवान, हम जे छियै बाबू गो हाँ बड़ी नीक छौ गो। तऽ बड़ी नीक नहि छै तऽ खराब छै? हाँ? काल तऽ हमरे नहि छौ बेटी। नहि तोरा नहैत नहि छै, बिलार नहैत छै, बिलार नहैत। बिलार नहि केना के हेतै? तऽ तोहर मुँह केहन छौ? बिलार नहि छै मुँह के। नहि। देखै छी माय के, देखै छी के। ए, ए नीके तऽ कहै छौ रे। एकरा जे कहै छै डिसलाइक तऽ बुझै छै तोहर धिया पुता छौ, तोरा नहैत नहि हेतै तऽ ककरा नहैत हेतै? पूछै जे छी लरम सँ तऽ तऽ ककरा नहैत पूछबै हेतै? नहि क्या कह तऽ देख आ के तोरा शौख नहि छौ जे जाके देख आबी? जो ने 2000 टका हम दै छौ, जो ने देखिया ने। माय गे। हैं? लड़ू खाजा मिठाई लए के जो ने, बुढ़बो बूढ़ छै, ओहो मरते की मरते नहि काल्हि मरते। जेबै, काल्हि भोरे, आब नहि रहलै जाय वाला। हाँ काल्हि भोरे जेबै माय हे। की रह कहै छी। म्या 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 ए कोना कम है। ए सुधरलै या सुधरबे करतै, नहि सुधरने से ओकरा उपाय छै? बाबू गो हाँ बुढ़बा के मन देखली अस्थिर। ओकर मन तऽ पूरा अस्थिर छै रे। तो तू एक दे ओकरा प्यार से बात बात कए ले, एकटा बेटी जे ककरा देतै संपत्ति रे? एगो हमरा वही जमा के वही नाइत के सारा संपत्ति ओकरे हेतै। हमरा तऽ लैरन पिस्टन तर ऊपर रहै छै। लैलन पिस्टन बुढ़बा जरा साइलेंसर से नहि धुइयां फेकै छै, उ जे गरमा आयतो तेना धुइयां फेकऽ लगतो। लैलन पिस्टन के बात करै छी। मारामारी वाला बात नहीं ने। नहीं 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 कुछो यही जेबै आ तू मार एक दे जाके कही बाप ये लोग उन्हें प्रणाम बाबूजी, गोर लगै छी। जे जाना छै। बुढ़बा तहन ढरन के ढरन छै। माय गे। ओकरा चिन्हली कहाँ? हमरा तऽ नींद नहि हेतै। एक जोड़ा बरद छै, एकटा बाछी छै, तुरंत हाँकि देतौ। की बुझना जीतू ओकरा? माय गे, जी चल जेबो संपत्ति अखनी कमी छै रे। अखन आब दिन छै बिहान। हमरा तऽ मन कचमच करै छै बाबू। बिहान हुआ दही गाड़ी लिअ, पैसा देबो, चलि जइह। हाँ नाम रोशन बाबू, कर। हे। हाँ अरे हमरो असगर ना नहि चली। जेबो। तब के जेतै? हमरा संगे जाय पड़तौ, हमरा शंका होइ छै बुढ़वा कहीं तोरा बरस नहि किछो न करतो रे, दिल से तोहर परिवार ओ मुल्क मानै छै। ओहिठिना जे मारऽ लगतै तऽ के बचेतै से ले कह। एकटा बात कहतो, तू जवान छी, बूढ़ छै, तोरा मारतो उ? से ने गाम मे एकटा बात के भूखल छै, प्यार से भूखल छै। ओकरा गाम जेबै ने हम। उ तोरा कोई ने ओहि गामे के लोग ने किछो कहतो। बाबू तब ओ जाय पड़तौ। हम तऽ से जेबो, से जेबो। हे माँ सगरे, हाँ जेबो। हे दीवार बाबा, हे माता डाकनेश्वरी, हे सलेश्वर माता दादाजी, हे शनिदेव। माता कंकाली, हे शनिदेव महाराज बाबू हे हाँ आशीर्वाद चल न, ए तोरी के ने तोरा हमर आशीर्वाद। हेरो बेटा बुरलेलो होइ छै ने तऽ बाप के सब दिन धिये पुते। बेटी है जो हम नहीं तैयार है। फेर देख देख की बजै छै। ओ तऽ बेटे भए गेल। बेटी के छै? घर के लक्ष्मी छै रे। कहै छी तोरे नहि तऽ मुँह कान छौ ने तऽ महामत लागि गेल हमरो। रे बेटी के होइ छै? घर के लक्ष्मी होइ छै। ए एते दुनिया घुरली नहि देखलियै? चल बेटी जाइ नहि रहतै छी। संसार चलते रहे? आइए जेबो बाबू। ना आइ नहि, राति भए गेलै, तू कतौ गड़कि जेबही, नहि जो। मैं जो भनसा घर सबेरे ले जो, तऽ कहिया हमरा गाड़ी चाही। लए कऽ पैसा देतो बाप। हाँ देबो पैसा, लए लिअ, चलि जो। बाबू